श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुणाम गुरवे नमः। नमः परमहंसा स्वादित चरण कमल चिन्ह मकरंदाय भक्त जनमानस निवासाय श्री कृष्ण चंद्राय। ओम हंस भगवान समारंभां श्री निम्बार्क भगवान मध्यमा। राधे राधे। ओम हंस भगवान समारंभां श्री निम्बार्क भगवान मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता वंदे श्री गुरु परंपरा। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर्नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास। जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को। आनंद मानंद करम प्रसन्नम ज्ञान स्वरूपम निज भाव युक्तम योगेंद्र मीडियम भवरोग वैद्यम श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं रा कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा। जन्मादिश्यतोऽन्वयादितरतश्चार्थेषु विज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत् सूरय। तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। धर्मः प्रोजित कैतवोऽत्र परमो निर्मत्सराणां सताम् वेद्यं वास्तवमत्र शिवदं तापत्रयोन्मूलनम्। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परैरीश्वरः। श्रद्धयो हृद्यवरुध्यते कृतभिः शुश्रूषुभिस्तच्छणात्। जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। जी राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी। गोविंद जय जय गोपाल जय। गोविंद जय जय गोपाल जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय। गोविंद जय जय गोपाल जय। राधा रमण। જય જય ગોપાલ જય જય ગોવિંદ જય જય ગોપાલ જય જય ગોવિંદ જય જય ગોપાલ જય જય ગોવિંદ જય જય ગોપાલ જય રાધા રમણ હરિ ગોવિંદ જય રાધા રમણ હરિ ગોવિંદ જય જય રાધા રમણ હરિ રાધા રમણ હરિ ગોવિંદ જય રાધે કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ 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 રાધે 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 શ્યામ રાધે શ્યામ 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 રાધે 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 કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ હરિ બોલ. કૃષ્ણ રાધે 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 શ્યામ રાધે શ્યામ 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 રાધે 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 કે કૃષ્ણ જય હો. કૃષ્ણ કૃષ્ણ રાધે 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 શ્યામ રાધે શ્યામ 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 રાધે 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 કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ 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 રાધે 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 શ્યામ રાધે શ્યામ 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 રાધે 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 કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ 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 રાધે રાધે શ્યામ રાધે શ્યામ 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 રાધે રાધે કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ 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 રાધે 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 શ્યામ રાધે શ્યામ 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 રાધે રાધે ગોવિંદ જય જય. सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान देव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। आज के आनंद की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। गौरी शंकर भगवान की जय हो। ग्राम देवता की जय हो। भारत माता की जय हो। गौ माता की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। जय जय श्री राम। श्याम राम महाराज की जय। जय जय श्री राम। श्याम राम। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्त वांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटि शह दंडवत प्रणाम करें। परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान के बारंबार वंदन करें। समस्त संतजन भक्तजन भक्तिमती मातृशक्ति समस्त श्रोता बंधु सब गोटे के व्यासपीठ से बारंबार वंदन करें। साप्ताहिक भागवत कथा के आए षष्ठम दिवस में सब गोटे प्रवेश कर रहल छी। ठाकुर जी के हेतु की कृपा करुणा, गुरुदेव भगवान के कृपा करुणा जाय के फलस्वरूप हमरा अहाँके ई दिव्य देव दुर्लभ भागवत कथा के प्राप्ति भऽ रहल है। हल्का गेन कनि खोलियौ तऽ एक रति गेन। राधे। जब द्रवही दीन दयालु राघव तब साधु संगति पाई। ठाकुर जी के कृपा बिना जीव सत्संग नहीं प्राप्त कर सकै छै, अन्य सब साधन प्राप्त कर सकै छी, लेकिन भागवत भगवत परिचर्या जनियम पुण्यम भागवत कथा कोन पुण्य से प्राप्त होइ छै? कहलखिन जखन जीव संत गुरु के चरण के आश्रय लै छै, संत गुरु के सेवा जखन जीव के भऽ जाइ छै तऽ ओहि कृपा से ओहि पुण्य से भागवत कथा के प्राप्ति। संसारक कोनो भी पुण्य में तक सामर्थ्य नहीं छै। अब मोहि भा भरोस हनुमंता बिनु हरि कृपा मिले नहीं संता। और जखन संत कृपा करै छथिन तऽ भगति तात अनुपम सुख मूला मिलहि जो संत हो ही अनुकूला। संत जखन अनुकूल होइ छथिन तखने जीव के भगवान के प्राप्ति होइ छै। समस्त विश्व के समस्त धर्म के जड़ छियत भगवान। मूलम ही विष्णुर देवानाम यत्र धर्मः सनातनः। सनातन धर्म ककरा कहै छै? तो कहलखिन सनातन धर्म उसे कहते हैं जिसके मूल भगवान है। मूलम ही विष्णुर, भगवान ओकर मूल छथिन, जड़ छथिन। धर्म दृढ़ बद्ध मूलो वेद स्कंध पुराण शाखाड़े अकृत कुसुमो मोक्ष फलो मधुसूदन पादपो जयति। मधुसूदन पादपः, पादपः मने वृक्ष। मूलम ही विष्णुर, भगवान जड़ छथिन। आ भगवानक जड़ के कहलखिन तस्य च ब्रह्म गो विप्राह। ओहि भगवान के जड़ के छियै तऽ कहलखिन ब्राह्मण देवता। तस्य च ब्रह्म गो विप्राह, गौ माता। तपो यज्ञाः सदक्षिणा तपस्या यज्ञ दक्षिणा महारानी। दक्षिणा महारानी के छथिन? यज्ञ के पत्नी के नाम छनि दक्षिणा। दक्षिणा लक्ष्मी जी छथिन। आकुति महारानी के कोख से जुड़वा बच्चा जन्म भेलै। मनु जी महाराज के दोसर बेटी आकुति, आकुति के जोड़ा बच्चा भेलै, बेटा बेटी। बेटा के नाम यज्ञ नारायण आ बेटी के नाम दक्षिणा। यह यज्ञ दक्षिणा छथिन। जे यज्ञ में दक्षिणा देल जाइ छै ओ यज्ञ के उत्तम कहल गेलै। सांगोपांग कोनो भी काज अहाँ ककरो से करेबियौ, ओकर पारिश्रमिक नहीं देबै अहाँ ओकरा, अहाँके ओकर प्रतिफल प्राप्ते नहीं हैत। अहीं ड्यूटी करै छियै कतौ, चाहे कोनो भी काज करै छियै, पहिले दरमाहे फिक्स होइ छै, एते दरमाहा भेटत, नौकरी लोक करैया। तऽ तपो यज्ञ सदक्षिणा तस्मात् सर्वात्मना राजन ब्राह्मणान ब्रह्मवादिनः। तऽ कंस कहै छथिन रातिमे बजा कऽ राक्षस सबके जे हमर काल जन्म लऽ लेलथि, अहाँ सब एकटा काज करू, वेद पाठी ब्राह्मण के मारि दियौन, तपस्वी ब्राह्मण के मारि दियौन, यज्ञ करे वाला जागिक ब्राह्मण के मारि दियौन, और यज्ञ में जे प्रदान, यज्ञ में जे हवन होइ छै, जे घी के द्वारा, हविष्य के द्वारा ओहि गाय के नष्ट कऽ दियौ। गाय मरि जेतै, ब्राह्मण मरि जेता, तपस्वी मरि जेतै, ऋषि मुनि मरि जेतै, तऽ भगवानो मरि जेता, कियाकि भगवान के जड़ि इएह छियै। भगवान के नष्ट तऽ नहि कयल हेतै, हिनका सबके नष्ट कऽ दियौन। तऽ गाछ के तऽ लोक मुक्का जे कतबो मारबै ताहिसँ गाछ तऽ नहि मरि जेतै, गाछक जड़िमे से माटि हटा दियौ, गाछ मरि जेतै। तऽ कहै छथिन विप्रा गावश्च वेदाश्च तब सत्यम दमः शमः। ब्राह्मण, गौ माता, वेद भगवान, तपस्या, सत्य, दम, शम, श्रद्धा, दया, सहनशीलता, यज्ञ, ई सब भगवान के अंग छथिन। अंग भगवान के समाप्त करबाक है तऽ अंग के समाप्त कऽ दियौ। गई गाछ के लोक के नष्ट करबाक रहै छै, ओहि गाछ के व्यक्ति ठाढ़ि सब काटि दै छै, हल्लुक भेल तखन ओकरा काटै मे सुविधा होइ छै, नहि होइ छै? जमराजे के जखन प्राण लेबाक रहै छनि तऽ डायरेक्ट प्राण नहि लै छथिन, ओ धीरे धीरे बीमारी दै छथिन शरीर मे। आ बीमारी की छियै? जमराज के सेना छियै। गरुड़ पुराण में लिखल छै यमराज जतऽ सिंहासन पर बैसै छथिन ओहिके अगल बगल में माथा दुखाय वाला बीमारी, सर्दी बीमारी, बुखार बीमारी, कैंसर बीमारी, लकवा बीमारी, मिर्गी बीमारी, ई सब देवता रूप धारण कऽ के बैसल रहै छथिन। यमराज पहिले पठबै छथिन, जाओ धीरे धीरे खोखला करू एकरा, शरीर में पहिले से रोग आबि जाइ छै। तैं पहिलुका व्यक्ति सब तपस्वी होइ छलखिन हेँ, शरीर के साधन करै छलखिन, रोग नहि हुए हमरा। आइए पढ़े, आइए हमरा सबके, आइ जे हमर सबके क्लास रहे ओहिमे पहिलुक क्लास रहे वर्णाश्रम विचार। वर्णाश्रम विचार मने ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, एहि चारू वर्णक की धर्म छै ताहि पर पढ़ाइ भेल फर्स्ट घंटा। ब्राह्मण के छटा कर्म छै। ब्राह्मण के छटा कर्म की कहलखिन? वेद पढ़ना, वेद पढ़े नहीं। लोक कहै छै ने खटकर्मी होइ छै ब्राह्मण। वेद पढ़ना, वेद पढ़ाना, यज्ञ करना, यज्ञ कराना भी। ये नहीं जे खाली दूसरे के करबी अपने नहीं करी, जजमाने के खाली कहन पूजा करू अपने नहीं करी। तो स्वयं से हो यज्ञ केने, स्वयं से हो पूजा केने, दूसरों के प्रेरणा देना। आ तेसर नंबर देलखिन दान लेनाइ, दान देनाइ। इन्हें खाली ली आ बांटी नहीं, दान लेवाको चाही और दान देवाको चाही। ई छटा कर्म ब्राह्मण के छियै। क्षत्रिय के कर्म तीन टा, यज्ञ करेनाइ, वेद पढ़नाइ, यज्ञ करबाक चाही, यज्ञ करना, वेद पढ़ना और दान देना, ई क्षत्रिय के कर्म छै। क्षत्रिय दान नहीं लऽ सकै छै, क्षत्रिय वेद पढ़ा नहीं सकै छै, क्षत्रिय यज्ञ करा नहीं सकै छै, कऽ सकै छै, पढ़ि सकै छै और दान दऽ सकै छै। आ एहिके अलावा चारू वर्ण के समाज के रक्षा के भार क्षत्रिय के देल गेलै। ये टोटल साम्राज्य अहाँके छी, अहाँ एकर पालन करू, एकर संचालन करू, सुख भोग करू और समाज के रक्षा करू। क्षत्रिय के ई काज भेटल। तेसर नंबर वैश्य छथिन। वैश्य के धर्म की छनि? ओहो यज्ञ कऽ सकै छथि, वेद पढ़ि सकै छथि और दान दऽ सकै छथिन। लेकिन चारिम काज हिनका भेटलनि कृषि, वाणिज्य, गोरक्ष, गौ माता के पशुपालन, खेती बाड़ी, व्यापार। और चारिम में देलखिन जे अहाँ सुइद पर पाई लगा सकै छी, ब्याज पर में लोक के पाई दियौ, माने समाज के जरूरी होइ छै। ई वैश्यक काज छियै, ब्राह्मणक काज नहि। वैश्यक काज। चारिम नंबर भेलै अंतिम वर्ण शूद्र वर्ण। शूद्र वर्ण के काज की देलखिन? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, एहि तीन टा वर्ण के सेवा केनाइ। एहि सेवा से जे प्राप्त धन संपत्ति ताहिसँ अपन परिवार के केनाइ। प्रायः देखैत हेबै समाज में अंतिम वर्ण के जे व्यक्ति होइ छथिन ओ समाजक सहयोग में, सेवा में सब ठाम रहै छथिन साम दाम के संग, आ जाहिसँ जीवन में हुनका अनेक प्रकार के उन्नति होइ छै। ई धर्म देलखिन। ई चारू वर्णक जे छै से अपन अपन छै। ओहिके बाद महाराज आश्रमक विचार छै। ब्रह्मचारी, ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम, संन्यास आश्रम, ई चारिटा आश्रम छै। कते दिन तक ब्रह्मचारी रहबाक चाही लोकके, कतेक दिन तक गृहस्थ में रहबाक चाही, कतेक दिन तक वानप्रस्थ में, कते दिन संन्यास में, एकर विचार देलखिन। देलखिन जे उपनयन संस्कार से लऽ कऽ समावर्तन संस्कार पर्यंत व्यक्ति के ब्रह्मचर्य में रहबाक चाही। अब तीन टा वर्ण के उपनयन होइ छै, जेना ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य के। हिनकर कखन कखन उपनयन हेबाक चाही तकरो विचार देलखिन धर्मशास्त्र में। ब्राह्मणक उपनयन संस्कार 8 वर्ष, क्षत्रिय के 11 वर्ष, वैश्य के 12 वर्ष। लेकिन यदि एहि तीनों वर्ण में चाहे छी जे अपना अपना वर्ण के अनुसार तेजस्वी बच्चा के बनबऽ चाहे छी, तो ब्राह्मण 5 वर्ष में उपनयन संस्कार करबैत तो ब्रह्म वर्चस्वी विद्वान बच्चा होइ छै। यदि क्षत्रिय चाहे जे हमर बच्चा सूरवीर हुए, तो हुनका 9 वर्ष में बच्चा के उपनयन संस्कार करबाक चाही। वैश्य यदि चाहे छथि हमर खूब बच्चा धनवान व्यापारी हुए, ओकरा 11 वर्ष में, 10 वर्ष में ओकरा उपनयन करा लेबाक चाही। और यदि कहीं नहीं भऽ पेलै तो विशेष परिस्थिति में एकर दुगुना कऽ दियौ। विशेष परिस्थिति में नहीं, जेना 8 वर्ष छै ब्राह्मणक तो 16 वर्ष तक अहाँ उपनयन करा सकै छी। विशेष परिस्थिति में एकरा उत्तम नहीं मानि लेबै। यदि मान लिअ बच्चा पढ़े लए चलि गेलै, कोनो कारणवश नहि भऽ सकलै उपनयन, तो 16 वर्ष भेल अंतिम। क्षत्रिय के 11 दूना 22, 22 वर्ष भेल अंतिम। आ वैश्य वर्ण के 12 दूना 24 वर्ष भेल अंतिम। ओहिके बाद फेर नहि, ओहिके बाद तकर बाद गारंटी नहीं है। एते वर्ष के भीतर करबाक छै। तो कहलखिन महाराज समावर्तन संस्कार की छियै? जे गुरुकुल में जाके जखन बच्चा बढ़िया जकाँ पढ़ि लै छथि तखन अंत में दीक्षांत समारोह समावर्तन संस्कार छियै। पूछल जाइ छै बच्चा के, बाबाजी बनबै कि गृहस्थ में जेबै? बच्चा के जेहन मनस्थिति रहलै, बच्चा यदि कहलक नहि हम माता पिता के सेवा करे ले जाए, तो चलू समावर्तन संस्कार करू। समावर्तन संस्कार के बाद जखने बियाह भऽ जाइ छै तखने गृहस्थ में प्रवेश। आ बियाह दान भऽ गेल, बच्चा सब भेल, कते दिन तक गृहस्थ में रहबाक चाही? कहलखिन गृहस्थ धर्म उतनी दिन तक रहबाक चाही जाबे बेटा के बेटा नहीं भेल ताबे तक। बेटा के बेटा भेलनि, अहाँके पोता भऽ गेल, पौत्र के दर्शन कऽ लेलहुँ, अब बाबाजी बनि जाउ। ई धर्मशास्त्र कहै छथिन। यहाँ आब तऽ अहाँ सबटा सुख देख लेलियै। पौत्र के दर्शन मात्र से 3 प्रकार के ऋण से व्यक्ति मुक्त भऽ जाइ छै। आब यदि बेसी दिन अहाँ पेट पोसब घर में तऽ अहाँके कष्ट हैत, दिक्कत हैत। एकटा और कारण देलखिन, यदि और इच्छा हुए रहे के तऽ कहलखिन एते दिन तक रहि सकै छी घर में जाबे शरीर में शरीर में शरीर घोकैच नहीं गेल, झूड़ी नहीं पड़ि गेल, ताबे तक रहू। यदि देखियो आब चमड़ा सब घोकैच रहल है, आब अपना आप के बानप्रस्थी बना लिया, चौथे पंद्रह कानन जइहे, अब एकांत में जाके भजन करू। आ ओहिमे जखन देखी आब धीरे धीरे एकांत मने की आब हमरा परिवारक याद नहीं, संसारक मोह नहीं, और जखन संसारक मोह धीरे धीरे समाप्त भऽ जाए तखन संन्यास व्यक्ति के लऽ लेबाक छै। ई नियम देलखिन। ताहि दुआरे कहै छथिन भगवान के ई शरीर छथिन, ऋषि मुनि महात्मा के मारि दियौन, यद ऋषि नाम विहिंसनम, तखने भगवान के मृत्यु हेतनि। सुखदेव जी कहै छथिन परीक्षित, कंस के बुद्धि ओहिना खराब रहे, ताहि पर से मंत्रियो रहे से दुष्ट रहे, तऽ जकर जेहने मंत्री तंत्री तेहने विचार। तऽ जकरा कपार पर अपने मौत आबि जाइ छै ओ व्यक्ति संत से द्वेष करऽ लगै छथि, महान पुरुष से द्वेष करै छथि, ब्राह्मण के निंदा करऽ लगै छथिन, संत के निंदा, जिनकर अपन कपार पर मौत आबि के नाचऽ लगै छै ओ व्यक्ति सब निंदा करऽ लगै छै। आवाज सब गोटे नंद बाबा के ठाम नंद भवन में आनंद भऽ रहल छै, कियाकि नंदस्तु आत्मज उत्पन्न जाता हलादो महामना। नंद बाबा के ठमा बेटा भेलै ने, आत्मज मने पुत्र, आत्मा में जायते इति आत्मज, जो आत्मा का ही अंश है उसे आत्मज कहते हैं, यानी पुत्र कहते हैं। तो पिता का आत्मा पुत्र के रूप में प्रकट भ जाइ छथिन, पिता के आत्मा पुत्र के रूप में प्रकट होइ छथिन। जाता हलादो आनंद भेलै नंद बाबा के। नंद बाबा अपन पूरा दियाद बात हकार दिलखिन। जतऽ तक नंद बाबा के रहन पूरा साम्राज्य, आब तो ग्वाल बाल सब सब गोटे भगवान के दर्शन के लालसा में दौड़ा लगला से सुंदर सुंदर श्रृंगार केने, माखन मिश्री सब लेने आबि के नंद बाबा के भेंट दै छथिन। बच्चा के जन्म होइ छै, बर्थडे होइ छै, तऽ लोग खाली हाथ नहि जाय, किछु लऽ के जाइए। जेना काल्हि सब गोटे रंग बिरंग के चॉकलेट लऽ के एलथि, बतासा मखान केरा लऽ के एलथि, मखाने के खीर भेलनि तऽ सएह लऽ के आबि गेलथि, जिनका जे भेलनि। आनंद मना रहल छथि सब गोटे। साक्षात लक्ष्मी जी ओतऽ लोटपोट कऽ रहल छथिन। सूत मागत बंदी जन सब एलखिन मांगे लए, गवैया सब गीत गाबि रहल छथिन, समस्त देवगण सब नृत्य कऽ रहल छथि, आनंद मना रहल छथि। कते सुंदर आनंद भऽ रहल छै महाराज। आओ हम सब गोटे बड़ा प्रेम भाव से नंद बाबा के आंगन में चली और बधैया मनाबी। आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही, आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही, आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही, आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही। बाज रही सखी बाज रही, बाज रही सखी बाज रही, करत मुदित मन। नंद बाबा जी करत मुदित मन। नंद बाबा जी करत मुदित मन। बाबा नंद जी करत मुदित मन। बाबा नंद जी करत मुदित मन। यथा योग्य सत्कार। यथा योग्य सत्कार। बधैया बाज रही आज मैया यशोदा के द्वार। बधैया बाज रही आज मैया यशोदा के द्वार। बधैया बाज रही आज मैया यशोदा के द्वार। बधैया बाज रही। नंद के आनंद भयो। जय कन्हैया लाल की। नंद के आनंद भयो। जय कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल की। मदन गोपाल की। हाथी घोड़ा पाल की। जय कन्हैया लाल की। नंद घर आनंद भयो। जय कन्हैया लाल की। आज मैया यशोदा के द्वार। बधैया बाज रही मैया यशोदा के द्वार। बधैया बाज रही मैया यशोदा के द्वार। बधैया बाज रही आज मैया यशोदा के द्वार। बधैया बाज रही। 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 अवाद्यंत विचित्राणि वादित्राणि महोत्सवे। रंग बिरंग के बाजा सब बाजे लगले महाराज। अद्भुत उत्सव मनायल गेलै नंद बाबा के आंगन में। साक्षात भगवान श्री कृष्ण जे जगत के एकमात्र स्वामी छथि, जिनकर ऐश्वर्य माधुर्य वात्सल्य सबटा अनंत छनि, ओ जखन नंद बाबा के ब्रज में प्रकट भेलखिन तऽ बड़ा विलक्षण आनंद नंद बाबा केलनि। नंद बाबा के मोने ने भरै छै। नंदो महामना तेभ्यो बासोलंकार गोधनम सूतमागत बंदिव्यो यण्य विद्योपजीवनः। नंद बाबा महामना छथि। महामना मने छै विशाल उदार मन वाला, जकर मन कंजूस नहीं हो, उनके कहल जाइ छनि महामना। बास अलंकार गोधनम वस्त्र दान केलथि, अलंकरण सब अलग अलग दान केलथि, गोधनम गैया दान केलथि। और एकेटा आशीर्वाद मांगे छथिन, हमर लल्ला खूब खुश रहे, और दोसर कोनो अभिलाषा नहीं अछि हमर। रोहिणी महारानी मोन कनी लटकल रहनि, जिनकर बेटा बलराम जी छथिन। आइ जे हमर स्वामी कारागार से मुक्त रहितथि, हमहूँ खूब बधैया मनिबतहुँ, लेकिन अनका एहिठमा छी, बेसी इम्हरो उम्हर नहि कऽ सकै छी। लोक कहते देखियौ आनठमा आबि कऽ एना हुलक हुलक करै छै। मोन में अभिलाषा छै। भगवान मोन के बात बुझि गेलखिन। भगवान प्रेरणा देलखिन नंद बाबा के। नंद बाबा एलखिन रोहिणी मैया लगमे, भौजी हम एके कुल खानदान के छी, अलग नहीं छी हम। हमर बाबा बसदेव जी के बाबा तो एके न, देवमीढ़ नामक राजा के बेटा परजन सूरसेन, परजन के बेटा नंद बाबा, सूरसेन के बेटा वसुदेव जी, एके भेलखिन कि नहि? ताहि दुआरे अहाँ एको रत्ती मोन में ई नहीं करू जे हम आन ठाम छी। अहाँके जे मन के सेहनता है से पूरा करू, जे मनोरथ है कऽ लिअ। तऽ रोहिणी के मोन रहनि जे जतेक स्त्रीगण आयल छै ने तकरा सबके बढ़िया जकाँ एक जोड़ के साड़ी दैतियै आ सबके गहना बैठतहुँ। रोहिणी के मन में तो रोहिणी च महाभागा नंद गोपाभिनंदिता। नंद बाबा जखन समर्थन दिलखिन, व्यचरद दिव्यवा सहस्र कंठाभरण भूषिता। रोहिणी महारानी सबके सोना का हार दिलखिन, खूब बड़का, सबके कंठ में पहिरे ले सोना का हार, कंठाभरण। पहले नहीं वो बूढ़ पुरान के देखी चांदी वाला हौसली लटका ली था दिन में, हौसली हौसली देखने चाहिए। हमर बहिन के ददिया सास उनका हौसली देने रहे नैहर में, तो जे दिन के मोन अनुकूल रहे छलनि तो बहिन के आबि के दऽ दै छलखिन, हमर हौसली राखू, आ जे दिन मोन सन के जल्दी से ला हमर हौसली, हमर नैहर वाला हौसली ला। फेर 5 दिन रखलहुँ, बूढ़ भऽ गेल रहतै। फेर कहिया कनिया एकरा राखू तऽ सरिया के ओ उजरा वाला। लेकिन रोहिणी महारानी सबके सोना के कंठार दिलखिन है, अनेक प्रकार के वस्त्र दिलखिन है, दिव्य वास दिव्य दिव्य वस्त्र सब दिलखिन है और अनेक प्रकार सबके सत्कार कलैत। देखियौ सबके सत्कार करबै, स्त्रगण के नहि करबै तऽ जस नहि हैत, भले जवार कऽ लिअ, स्त्रगण के नहि भेल ककरो नहि भेल, स्त्रगण के कऽ दियौन जस जस भऽ जायत। स्त्री समर्थन कऽ देलथि कोनो चीज के, आ पास भऽ गेलहुँ। स्त्री समर्थन नहि देलथि, पास नहि भऽ सकै छै स्त्रगण सब, कियाकि ई सब तऽ बड़ा बुद्धिमत्ता वाला लोक होइ छथिन, विदुषी होइ छथिन। बड़ा प्रेम पूर्वक महाराज नंद भवन में उत्सव मनायल जा रहल छै। नंद बाबा के अचानक याद पड़लनि, साल में एक बार इनकम टैक्स जमा करे ले जाइ छी कंस महाराज लग में। इनकम टैक्स मने बुझलियै, आय कर, आमदनी बेसी होइ छै तऽ राजा टैक्स लऽ लै छै। नंद बाबा के आमदनी बड छनि, टैक्स जमा करऽ पड़ै छनि। नंद बाबा अपने टैक्स दै लए गेलखिन कंस के। गोपान गोकुल रक्षायाम, जतेक बड़का बड़का गोप सब रहथिन, ग्वाल बाल सब, अपन मंत्री संत्री सबके गोकुल के रक्षा के भार देलखिन। निरूप्य मथुराम गतः, आ स्वयं मथुरापुरी चलि गेलै। नंद कंसस्य वार्षिक्यम करम दातुम कुरुद्वह। हे परीक्षित, कंस महाराज के टैक्स दऽ देलखिन और एहि बीच में वसुदेव जी से भेंट भेलनि। या कि वसुदेव जी के देखलखिन, दहो बहो नोर बह लगलै नंद बाबा। दृष्टिया संसार चक्रेस्मिन् वर्तमान पुनर्भवः उपलब्धो भवान अद्य दुर्लभम प्रियदर्शनम। एहि संसार में, एहि भवसागर में, ई गृह कारज नाना जंजाला में व्यक्ति एते ओझरायल रहैए, व्यक्ति के जीवन अशांत रहै छै। ओकरा जीवन में शांति कखन भेटै छै? जखन ओकरा नीक लोक के दर्शन भऽ जाइ छै, सज्जन पुरुष भेट गेला तऽ मन शीतल भऽ जाइ छै, हृदय शीतल भऽ जाइ छै व्यक्ति के। नीक व्यक्ति के दर्शन, जकरा से विशेष प्रेम रहो, आ ओ व्यक्ति के दर्शन होइत धरि मुख मन केहनो झगड़ा लागल रहो, आ यदि अहाँके अपेक्षित कुटुम्ब, नीक लोक, सज्जन व्यक्ति, जकरा से बड़ अपेक्षा एहन व्यक्ति भेट जाओ, तऽ चेहरा सूरजमुखी जकाँ खिल जाइ छै, मन गदगद भऽ जाइ छै। वसुदेव जी महाराज के मन आनंदित भऽ गेलनि, लेकिन नंद बाबा कानऽ लगला, कियाकि नंद बाबा वसुदेव जी के भाय नहि मानै छथिन। ओ छथिन भाय जरूर, कके के बेटा छथिन, लेकिन भाय नहि मानै छथिन। की मानै छथिन? मित्र मानै छथिन। मित्र दोस्ती छनि दुनू गोटे में। कहलखिन भैया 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 में तऽ कखनो ने कखनो खटपट भऽ जाइ छै, मित्र में जल्दी मित्रता, आ तैयो में यदि दूरी बनल रहे, दुनू गोटे, एक गोटे जमुना के ओहि पार अपन राज्य बसेलथि, एक गोटे एहि पार, ई दू ठाम किया केलखिन? कहलखिन कनि दूरी बनल रहै छै ने तऽ दोस्ती बेसी दिन तक रहत, आ बेसी सटि जायब तऽ कखनो जे छै से अहाँके ढाई लेर लै छै लोक। रिश्ता में कनि ने कनि गैप हेबाक चाही, दूरी हेबाक चाही। दूरी बनल रहै छै तऽ की होइ छै? सब दिन मित्रता बनल रहै छै। जेना देखियौ राम जी के, देखियौ कनि पात सो हटा दियौ, केरा पात कोई कात कर दियौ। हाँ, श्रोता के जाबे मुंह नहीं देखियो ताबे थोड़े कथा कहे में मन लगी छै। कहलखिन महाराज राम जी के जखन राज्याभिषेक, राम जी के राज्याभिषेक भेलनि, सबसे कठोर धर्म रामावतार में शत्रुघ्न जी के छै। शत्रुघ्न जी के जते कष्ट भेलनि हैं, एते कष्ट किनको नहीं भेलनि हैं। तैं श्रीधर स्वामी के टीका पढ़ियो, ओ कहै छथिन राम जी के सामान्य धर्म छनि, राम जी तऽ पिता के वचन के पालन करे लए गेल रहथि। यदि माँ नहीं वचन दैथिन तऽ जैथिन नहीं जैथिन। राम जी से विशेष धर्म भरत जी के धर्म छनि, कियाकि राम जी के तऽ सब कहि रहल छथिन गद्दी पर बैसू, माओ कहि रहल छथिन, गुरुओ जी कहि रहल छथिन। और जखन भरत जी जंगल में गेलथि ने तऽ जानकियो जी भरते जी के पक्ष में वोट दऽ देलखिन। जानकी जी कहलखिन भरत जी ठीके तऽ कहै छथिन जे भैया के लेल हम वनवास में रहि जायब, भैया के लेल कानन करहूं जन्म भरि बासु, जंगल में राम जी के बदला में हम और शत्रुघ्न जी रह जायब, लक्ष्मण जी और भैया भौजी सब गोटे चलि जेतै अयोध्या। लक्ष्मणो जी कहलखिन भैया भरत जी तऽ ठीके कहै छथिन, कियाकि राम जी कष्ट काटे जोग नहि छथि, हमर भौजी कष्ट काटे। कौशल्या जी सेहो समर्थन दऽ देलखिन भरत जी के, कियाकि राम जी से बेसी चिंता भरत के छनि जे कहीं भरत प्राण के नहि त्याग कऽ लेथि। राम जी तऽ धर्म धुरंधर छथि, धर्म छिया स्वयं। तऽ राम जी से विशेष धर्म किनकर? भरत जी के। राम जी से नमर के वाला? भरत जी वाला। तऽ भरतो जी से विशेष धर्म लक्ष्मण जी के छै। लक्ष्मण जी कहै छथिन किनको चिन्हते नहि छियै ने हम केवल राम जी के चिन्है छियै। राम जी के लेल ओ सर्वस्व के त्याग कऽ देलखिन, एतऽ तक कि जानकी जी के बात तक माने से इनकार कऽ देलखिन। भ्रकुटी विलास सृष्टि लय होई, सपने हूँ संकट पड़ै की सोई। हे भौजी, हे माँ, हमर भैया के कोनो कष्ट नहीं हेतनि। ओ जे मारीच के जखन गेलखिन मारे के लेल, लेकिन मरम वचन जब सीता बोला, हरि प्रेरित लक्ष्मण मंडोला। लक्ष्मण जी गेलखिन है, लक्ष्मण जी के कते कष्ट भेलनि से देखियौ। जानकी जी के छोड़े लक्ष्मणे जी के पठेलखिन। मुख्य द्वार पर कहलखिन अहीं ठाढ़ रहू, ताबे में दुर्वासा जी आबि गेलखिन। लक्ष्मण जी के देश निकाला भेट गेलै। तो भरतो जी से श्रेष्ठ धर्म लक्ष्मण जी के छै, लेकिन सबसे यदि ऊपर धर्म अहाँ विचार करबै तो भैया शत्रुघ्न जी के छै। शत्रुघ्न जी से पैघ धर्म ककरो नहीं। से किया भरत जी तो अपना नियम में लागि गेलै, राम जी अपना नियम में, लक्ष्मण जी अपना नियम में। भरत जी नंदी ग्राम में जटा जूट बना के सात हाथ माटि खुनि के तर में चलि गेलखिन, लेकिन शत्रुघ्न से की कहलखिन? राम जी बाबाजी, लक्ष्मणो जी बाबाजी भऽ गेला, भरत जी सेहो बाबाजी भऽ गेलखिन। आ शत्रुघ्न के कहलखिन जे अहाँ मुकुट धारण करू, पोशाक पहिरू, सब चीज करू, चेहरा पर में एको रत्ती नोर नहीं हेबाक चाहिए आँखि पर में। हे शत्रुघ्न, यदि अहाँ के आँखि में नोर खसत तो माँ सब केना रहत, तीनू रानी केना रहती। ताहि दुआरे अहाँके काज छी अयोध्या के नागरिक के खूब सेवा केनाइ। शत्रुघ्न जी जाइ छथिन गौशाला में गाय के सेवा करे लए, गाय सब घास नहीं खाइ छै, तऽ शत्रुघ्न जी कहै छथिन अहाँ सब जे घास नहीं खेबै, राम जी जखन एथिन राज्याभिषेक हेतनि तऽ दूध कतऽ से हेतै? अहाँ सब जे घास नहीं खेबै तऽ दूध कम भऽ जायत अहाँ सबके, तैं खूब घास खाओ। राम जी जखन एथिन तऽ क्विंटलक क्विंटल दूध अहाँ सबके थन से हेबाक चाही। अयोध्या के नागरिक के ककरो मोन मलिन नहीं हेबा दै छथिन शत्रुघ्न जी। यदि अहाँ सब कमजोर भऽ जायब तऽ हमर भैया की कहते जे शत्रुघ्न के अयोध्या के नागरिक के सेवा नहीं कयल भेलै। कते कठोर धर्म छै। आ जखन राति भऽ जाइ छै, 12 जखन बाजि जाइ छै, अपना पत्नी लगमे जाके नहि सुतै छथि शत्रुघ्न जी। भरत जी महाराज जे कुटी में सुतै छथिन ते बाहर में जाके नीचा में सुतै छथिन। आ जा कि 3 बजे छै तऽ उठि कऽ वापस आबि जाइ छथिन अयोध्या। जे भैया नहि बुझलथि। 13 वर्ष बीत गेलै। एक दिन कौशल्या महारानी गेलखिन छत पर, देखलखिन सुरत कीर्ति के ठार। कहलखिन बेटी अहाँ एतऽ किया ठार छी? कहलखिन हमर स्वामी नंदी ग्राम में सब दिन सुतै छथि, जगले रहै छथि, आ ओ रहै छथि भैया के सेवा में, हम सुतल रहू पलंग पर में। तो सुरत कीर्ति 13 साल तक छते पर ठार रह गेलखिन। और मिला 14 वर्ष तक नहीं सुतलखिन, नहीं भोजन केलखिन, और राम जी लक्ष्मण जी के नाम से दीप जरबैत रहलखिन। रामायण बड़ा विचित्र छै महाराज। तो सबते सेवक धर्म कठोरा। नंद बाबा मित्र मानी छथिन भैया के। आ मित्रक धर्म की छियै? जे न मित्र दुख होही दुखारी। जे न मित्र दुख होई दुखारी। जे न मित्र दुख होही दुखारी। जे न मित्र दुख होई दुखारी। तिनहि बिलोकत पातक भारी। तिन्हि बिलोकत पातक भारी। धीरज धर्म मित्र अरु नारी। धीरज धर्म मित्र अरु नारी। आपद काल परख अहि चारी। आपद काल परख नहीं जारी। निज दुख गिर समरज करि जाना। निज दुख रज समझिन सन्माना। मित्र ही दुख रज मेरु समाना। मित्रहि दुख मेरु समाना। हे न मित्र दुख ओहि दुखारी, तिनहि बिलोकत पातक भारी। मित्र दुख होई दुखारी, तिन्हि बिलोकत पातक भारी। नंद बाबा सोचै छथिन जे भगवान तऽ हमरा आनंद देलथि, नंद घर आनंद भयो। जय कन्हैया, जय कन्हैया लाल की। मुँह नहि खोजा से देखब, खाली अगल अगल बगल में मच्छर सब सेहो घुमैत रहै छै, आ कहीं मुँह खुजलै भगवान के नाम ले मे दिक्कत भऽ जाइ छै, तऽ मुँह बंद केने रहब, आवाज नहि निकलै। नंद घर आनंद भयो, जय कन्हैया। तऽ नंद बाबा के तऽ खुशी मनेबाक चाही, लेकिन वसुदेव जी के तऽ सबटा संतान मरि गेलनि, ओ जे एकटा सो नंद बाबा एहिठमा। नंद बाबा सोचै छै जे हमर भैया के, हमर मित्र के दुख छै ने, हम आनंद मनाउ। शास्त्र कहै छथिन दोसर के दुख रहे तऽ अपन आनंद के नुका ली, ओकर दुख में जाके दुखी भऽ जाए, यह धर्म छै। और अगर ककरो एहिठमा आनंद भऽ रहल छै, सुख भऽ रहल छै, बियाह उपनयन छै, तऽ अपन आँखिक नोर के पोछि के ओहि आनंद में जाके आनंदित भऽ जाए, जे ओकरा ई नहि लगे जे हमर सुखक एकरा कनियो बर्बाद नहि छै, एकरा खुशी नहि छै। नंद बाबा कहि रहल छथि, वसुदेव जी हँसि रहल छथि। वसुदेव जी सोचै छथि जे हमरा तऽ दुख है, हमर भैया के जे 80 साल में ई बच्चा भेलै ने, हम किया कष्ट करू यौ। नंद बाबा आ कनियो एको बेर कानू नहि, ओ बेटा हमरे छी, अहाँके बेटा हमरे बेटा ने। मनु जी महाराज कहै छथिन अगर 5 भाई छी और एकेटा के बेटा भेल तऽ सबके बेटा भेल। मानले से तऽ होइ छै भाई, नहि मानबै तऽ अपनो बेटा काज नहि देत, मानबै तऽ भरि गाम सबटा बेटे। जे मानै छथिन हुनका लेल सब, हुनका लेल सब तैयार रहै छथिन, और जिनकर हृदय अपने पवित्र नहि तिनका अपनो संतान काज नहि दै छथिन। ताहि दुआरे अहाँ नहि कह। नंद बाबा दुनू गोटे बातचीत केलथि, रात्रि बीत गेलै, प्रातः काल विदा भेलखिन। नंद बाबा जाय लगलखिन, कहलखिन वसुदेव जी लल्ला के ध्यान राखब। आइ काल्हि घटना पर घटना भऽ रहल छै ब्रजमंडल में, घर घर से बच्चा के जे छै से चोरा लै छै राक्षस सब, छोट बच्चा के। कियाकि जाहि दिन से पता चललै कंस के जे हमर काल जन्म लऽ लेलक, ओहि दिन से छोट छोट बच्चा के मरवा दै छै, से कनि ध्यान राखब। आबी जे सुनलखिन तऽ नंद बाबा के टेंशन, बुढ़ारी अवस्था में धिया पुता भेल, की कहि देलथि। 80 साल की आयु में सुत ऐसो पायो है। कते साल के अवस्था में भेलनि बेटा? 80 साल के अवस्था में भेलनि। अच्छा, ई की बात कहि देलथि हमरा? तो मोने मन भगवान के स्मरण करैत जप करैत, हे नाथ हमर लल्ला के रक्षा करब, हे नारायण हमर लल्ला के रक्षा करब, कीर्तन करैत हे हरि हमर लल्ला के रक्षा करब, और कीर्तन करैत रथ पर बैस गेलथि। हरिम जगाम शरणम उत्पातागम संकितः। उत्पात हेतै ई सुनि के, दुर्घटना हेतै ई सुनि के नंद बाबा के एतेक भय भेलनि जे भगवान के शरण में चलि गेलथि। सोचै छथिन नंद बाज एतऽ से तऽ किछु कयल हैत नहि, भगवाने के नाम किया नहि ली। भगवानक नाम तऽ सबटा दुख के दूर कऽ दै छै। हरिस्मरणम सर्व विपद विमोक्षणम, श्री कृष्ण चरणाम भोजम स्मर दुखम गमिष्यति। भगवान के नाम जप करबै ने, ई सबटा दुख के दूर कऽ देत। 100 दर्द की एक दवा। संसार में भगवान के नाम से पैघ कोनो दवाई नहीं। गोस्वामी बाबा रामचरित मानस में कहै छथिन, राम नाम भव भेखज हरण शोक त्रयशूल। राम नाम दवाई छी, भेखज मने औषधि छी। 3 प्रकार के ताप शूल के नष्ट करे वाला छै दवाई। राम नाम की छी? दवाई। अच्छा, डॉक्टर साहब जाके दवाई दै छथि, की कहै छथि? जाओ अपना मन से, जखन मन हुए तखन खायब। डॉक्टर साहब की कहै छथिन? यदि बेसी दवाई दै छथिन तऽ ओकर लिख दै छथिन जे कहीं बिसरि नहि जाय। लिखऽ पड़ै छै ने, इसको सुबह में खाली पेट में खाना है, इसको नाश्ता के बाद खाना है, इसको दोपहर में, इसको रात में, एकरा अधेटा खेबाक छै, एकरा खूब नमहर खेबाक छै, एकरा 3 टाइम खेबाक छै, ई बस केवल राति में सुते काल में खेबाक छै। यदि अहाँ टाइम पर खेबै तहने ने दवाई काज देत। तो कहलखिन भोर खाय ले, दोपहर खाय ले, साँझ खाय ले। जकर भोर 10 बजे में होइ छै, जे उठबे करते 10 बजे, तकर हेतै कखन पहिलुक दवाई से हमरा कहू। ओकर दोपहर वाला दवाई कखन हेतै से कहू। आ रातिका जे 12 बजे राति में खाइत हो, तकर दवाई कखन? टाइम पर दवाई नहीं खाए दुआरे समस्या ठीक नहीं छै। ठीक तहिना भगवानक नाम तऽ दवाई छियै, तऽ ई अहाँ अपना मन से नहीं चलबै। डॉक्टर साहब जेना कहलखिन तहिना दवाई खाय पड़त। सुबह खाना है, दोपहर में भी खाना है, रात में भी खाना है, लेकिन सवेरे सवेरे खाना है। ई नहीं जखन फुरायत 12 बजे में नहायब, 2 बजे में नहायब, 5 बजे तक भरि घरक काज सबटा कऽ लेब, ताहिके बाद नहायब, ताहिके बाद जे छै से भगवती के पूजा करब। एहि शरीर में जे हृदय में जे भगवान छथिन तकरा जे डाहबै तऽ अहूँके डाहि देतै। किछु व्यक्ति के होइ छनि लक्षण। हमर एकटा छथिन अहाँके समांगे में, आइ चर्चा होइत रहे, सब काज जखन कऽ लै छथिन ओ चाची तखन जाइ छथिन साँझ में नहाय के लेल। आ भरि दिन अहाँके गाल में एते टा के सुपारी लेने, आ भरि दिन चाय पर चाय। अब हम जजमान के केना कहबनि, बात तऽ हमरा बुझले है, लेकिन कहत पड़तै। ईसा अहाँ सब खोलि दै छी बात के बराबर। एना होइ छै, देखियौ, एना स्कूल में नहि पढ़ायल जाइ छै। नहि छै, ननद सब लागल छथि जेल में अहाँके। अहाँ एक नंबर छी, अहाँ ई सब पर ध्यान नहि देबै। हम जे कहै छी से सुनियौ खाली। हम अहाँके विषयमे नहि कहि रहल छी। ई सब झगड़ा लगा देतै। हमरा सबके 2 दिन रहबाक। आब एहन स्थिति छनि हुनकर, बहुत रास रोग भऽ गेलनि शरीरमे। आउ डॉक्टर साहब एकदम टाइम टाइम लिख, एहि टाइम पर दवाई, एहि टाइम पर दवाई। पहिलुक काज छै, शतम विहाय भोक्तव्यम सहस्रम स्नान आचरेत। 1000 काज छोड़ के पहिले नहा लेबाक चाही। देवता पितर कोनो भी कर्म करी पहिले स्नान करी। अहाँ घर के नियम छै, अहाँके कनिया सबके कूदऽ पड़ै छनि पलंग पर से भोरे। कहीं माँ यदि उठि जेथिन तऽ हमर सबके की स्थिति हैत? कियाकि घरक नियम छै पहिले स्नान, ओहिके बाद पूजा, ओहिके बादे रसोई घर में प्रवेश कऽ सकै छी। बिना नहेने स्थिति रहै छै। कनी दिन लगै छै, अबू लगै छै, कनिया सब कनी दिन अबू लगलै, लेकिन जाके 1 महीना भेलै तऽ बस तुरंत सब फिट। तैं स्नान कऽ के स्त्रीके तऽ आओर बेसी धर्म करबाक चाही ने। पुरुष सबके नहि छै, पुरुषके बहुत बात रहै छै, लेकिन स्त्रीके सवेर सकाल स्नान करबाक चाही। तैं विदा भेलथि भगवानके भजन करैत। इमर कंस महाराज अपन एकटा दूत के पठा देलखिन नंदगांव। ये नंद बाबा के एहिठमा सेहो सुनै छियनि बच्चा भेलनि, बड बढ़िया भऽ रहल छै। कियाकि एतऽ तऽ हरदम गवैया सब पेटकुनिया देनहिए रहै छै। लाला जन्म सुनी आई यशोदा मैया दे दे बधाई। लाला जन्म सुनी आई यशोदा मैया बधाई मैया दे दो बधाई, दे दो बधाई मैया दे दो बधाई, दे दो बधाई मैया दे दो बधाई, दे दो बधाई मैया दे दो बधाई। लाला लाला कनुआ जन्म सुनिया यशोदा मैया दे दो बधाई, लाला जन्म सुनी आई यशोदा मैया दे दो बधाई। दे दो बधाई मैया दे दो बधाई, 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 दे दो बधाई दे दो बधाई मैया दे दो बधाई, दे दो बधाई मैया दे दो बधाई। लाला जन्म आई यशोदा मैया दे दो बधाई, लाला जन्म सुनी आई यशोदा मैया दे दो बधाई। टीका भी लूंगी मैया झूमर भी लूंगी, टीका भी लूंगी मैया झूमर भी लूंगी, टीका भी लूंगी मैया झूमर भी लूंगी, टीका भी लूंगी, टीका भी लूंगी मैया झूमर भी लूंगी, हाँ, टीका भी लूंगी मैया झूमर भी लूंगी, लूंगी मैया झूमर भी लूंगी। कुंदन की जय हो, कुंदन की जय हो। कुंदन की करे तो कढ़ाई यशोदा मैया दे दो बधाई, कुंडल की करे दो कढ़ाई यशोदा मैया दे दो बधाई, लाला जन्म सुनी आई यशोदा मैया दे दो बधाई, लाला जन्म सुनी आई यशोदा मैया दे दो बधाई। बोल बोल कृष्ण की जय। हरवा भी लूंगी मैया नकलस भी लूंगी, हरवा हरवा भी लूंगी मैया नकलस भी लूंगी, हरवा भी लूंगी मैया नकलस भी लूंगी मैया, हरवा भी लूंगी, भी लूंगी मैया नकलस भी लूंगी, हरवा भी लूंगी मैया नकलस भी लूंगी, हरवा भी लूंगी मैया नकलस भी लूंगी। कुंदन की जय हो, कुंदन की जय हो। कुंदन की करे दो कढ़ाई यशोदा मैया दे दो बधाई, कुंदन की करे दो कढ़ाई यशोदा मैया दे दो बधाई, जन्म सुनी आई हरि बोल। मैया दे दो बधाई, लाला जन्म सुनी आई साड़ी भी दे दो मैया चूड़ी भी दे दो, साड़ी भी दे दे दो मैया चूड़ी भी दे दो, साड़ी भी दे दो मैया चुनरी भी दे दो, साड़ी भी दे दो मैया चुनरी भी दे दो, साड़ी भी दे दो मैया चूड़ी भी दे दो, लहंगे की लहंगे की लहंगे की दे दो सिलवाई यशोदा मैया दे दो बधाई, लहंगे की दे दो सिलवाई यशोदा मैया दे दो बधाई, लाला जन्म सुनी आई यशोदा मैया दे दो बधाई, लाला जन्म सुनी आई यशोदा मैया दे दो बधाई, लाला जन्म सुनी आई यशोदा मैया दे दो बधाई, लाला जन्म सुनी आई यशोदा मैया दे दो बधाई। बाबा के आंगन में तऽ हरदम बधाइए होइत रहै छनि, लेकिन ओहि बीच में कंसेन प्रहिता घोरा पूतना बाल घातनी शिशुंश्चचार निगणंती पुरग्राम प्रजादिसु। गामे गामे चोरनी जकाँ ढुकि कऽ बच्चा के चोरबे वाली एकटा राक्षसनी कंस महाराज के जे मौसी छथिन, कंस महाराज के बोइन, जकर नाम छी महाराज पूतना। पूतना लोक बालगणी राक्षसी रुधिरासना, बच्चा के मारे वाली, खून पीवे वाली, नामो कहना असर्ध पूतना। पूतना पूतान अपी नयति थी पूतना, जकरा बच्चा से प्रेम ने पूतना। पूत मने बच्चा से होइ छै, पूत मने पवित्रता से होइ छै। जकरा जीवन में पवित्रता ने, बच्चा से प्रेम ने, एहन व्यक्ति पूतना छियै। पूतना महारानी देखलकै जे नंद बाबा के एहिठमा तऽ बड़ सुंदर सुंदर लोक सब छै यौ, हमर मुंह तऽ झरकल है, बढ़िया अछि ने। अब नीक मुंह कान वाला बाली लग में जेबै तऽ कनि नीक बनाइए के जाय पड़त। देखै छियै आइ काल्हि नया ट्रेंड चललै हँ, बियाह में जयमाला हेबऽ लगलै हँ, स्टेज पर जेतै तऽ सब ब्यूटी पार्लर जाइ छै। आ पहिले कनिए टा के मुंह कान चमक चमक होइ छलै, लोक सब कहिनो अपन कपड़ा तपड़ा पहिर के रहल अपन, लेकिन आब सब कनिया कनिया के सहेली में कोनो अंतर नहीं, सब ब्यूटी पार्लर जाके अबै छै। हेबाको चाही भाई, सुंदर वाला काज छियै तऽ सुंदर बनि के तऽ रहिए पड़तै लोक के। सुंदर किम न सुंदरम, सुंदर में तऽ सुंदर हेबाक चाही। तऽ पूतना मौसी माया से मेकअप केलक। सायुषित्वा मायात्मानं प्राविशत कामचारणी, तऽ माया अबै छलै, चुटकी बजल के तुरंते भऽ गेलै 16 साल के। अरे बूढ़ झुनकुट, आब जे देखलकी पूतना के लोक सब तऽ एहन तऽ सुंदर लोक के देखनहिए नहि रहै कतौ, जे देखै छै से देखते रहि जाइ छै। एकरा दिस नंद भवन में प्रवेश कऽ गेलै। यशोदा मैया के जाके गोर लगल की पूतना मौसी। यशोदा मैया की जय हो, जय हो। यशोदा मैया की जय हो। यशोदा मैया कहलखिन है एहि नवकी कन्या के नहि देखने रहियै आइ तक, ई कोन घरक बेटी छियै? यशोदा मैया फेर भेलनि मोन में जे कहीं यदि खराब तराब लागि गेलै, भस के कतौ नवके दुरागमन भेल हेतै, आबि गेलै अपन छमकै। कहते देखियौ यशोदा मैया के लल्ला के आशीर्वाद दे लेलियन से देखियौ ने हिनकर केहन मन छै। यशोदा मैया तऽ यश ददाति सा यशोदा, सबके जस दै छथिन। यशोदा मैया तऽ भक्तिमती। पूतना कहलखिन मैया अहाँ नहि चिन्हलियै हमरा, अहीं के नैहर के हम छियै, अहाँके जे फल्ला कक्का तिनकर जे बेटा, अहाँके जे दुरागमन भेल तऽ कनिये टाक रहथिन, उनके हम कनिया नवकी। जाकि हमरा पता चलल यशोदा मैया के बुढ़ारी अवस्था में लल्ला भेलनि तऽ हम दौड़ के आबि गेलहुँ मैया लल्ला के दर्शन करे के लेल। यशोदा मैया कहलखिन कोनो बात नहीं, जाओ लल्ला के देख लेब दूरे से, लल्ला के पलना में दूध तूध पिया के सुतेलहुँ, कहुना के सुतल नहीं सुतैत रहैया, दूरे से देखबै, जायब नहीं लग में। लल्ला यदि कहीं उठि जायत, आइ छठिहार छियै, देवता पितर सबके काज कऽ रहल छी, यदि कहीं लल्ला उठि गेल तऽ काज नहि करऽ देत। काज अपने से करबाक चाही। जे शुभ कर्म छै, जे मुख्य कर्म छै, ओहिके लेल जोन तोन राखैके नहि काज छै भाई, अपना शरीर से जतेक कयल हैत से करब। जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय सीता रमन प्यारो सीता रमन, जय सीता रमन प्यारो सीता रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय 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 जय राधा रमन प्यारो राधा रमन, कल्ला चूर मसाला पीस दै छै तुरन्ते। आइ काल्हि लोक होइत रहै छै, बियाह भेलै आगे एके महीना के बाद बूढ़ पुरान से पूछऽ लागल, निकहा समाचार कहू कनी, जेना कतौ लतामा गाछ रहे तोड़ि कऽ आनि लो, नहि निकहा समाचार आ नहि तऽ तलक नहि ने हेबैये नहि दै छै। बेटा के दोख तऽ नहीं है, खाली कनिया के दोख। भगवान के हाथ में छैन सब किछु। ओ जे सोचलखिन तऽ भगवान कहलखिन हम अहाँके दूध पीब, लेकिन जखन भगवान संपत्ति छीन लेलखिन राजा बलि के, ओ रत्नमाला कहै छै मोने मोन एहन जे बेटा होइता तऽ जहर चटा के मारि दैतियै, हमर बापक संपत्ति छीन लेलक। भगवान कहलखिन सेहो पूरा हैत, किया चिंता करै छी, हमरा लगमे तऽ लोक जे बजतै से पूरा हेतै। तैं भगवान के जे मंदिर जाए तऽ प्रयास करी बौक बनि के जाए, ओतऽ लोक सबसँ गपशप नहि करी बेसी, कियाकि मंदिर देव तीर्थ छियै, देव स्थान छियै। खाली उठपटांग ओकर घर खसि पड़ो, ओतऽ वज्र खसि पड़ो, ओतऽ दवाल खसि पड़ो, ओकरा एना भऽ जाओ, इएह सब सुनै लए बाबा बैसल छथिन, इएह सब सुनै लए भगवान बैसल छथिन मंदिर मे। ओ दोसर के नहि हेतै, ओ वज्र वापस आबि जायत अपना पर मे। दुर्वासा ऋषि चला देलखिन अम्बरीश पर मे, उल्टे भऽ गेलै। अहाँ कोनो भी भक्त के अतेमे खास कऽ के मंदिर में जाके भगवान लग में यदि दोसर के श्राप देबै, दोसर के अधला सोचबै, ओ दोसर के तऽ नहि किछु हेतै, वापस अपने भऽ जाए, निश्चित सिद्धांत छै। तैं मंदिर जाए तऽ भगवान के खूब कीर्तन करी, भजन करी, आ संसारक व्यक्ति टोकैत कहबै जे बाहर निकल तखन गप कर, एहि परिसर में गप। तऽ भगवान ताहि दुआरे हिनकर जन्म भेलनि पूतना में, छाती में जहर लेप लगा के एलखिन जे बच्चा के पिया के चटा के मारि देबै। अपना सब ओहिठमा तऽ परंपरा छै, जाके केओ नीक लोक आयल, लिअ लिअ कनि कोरा में बच्चा के लिए कनि दूध पिया दियौ अहाँ, औरदा कनि बढ़तै एकर। ई पुतने दुआरे बंद कऽ देलकै लोक सब, नहीं तो पहले सिस्टम चलै छलै। पुतना महारानी जाक लल्ला के उठा लेलथि कोरा में, जाक कोनटा में लल्ला के दूध पियाबऽ लगलखिन। भगवान नेत्र बंद कऽ लेलखिन। संत सब तऽ बड वर्णन केलखिन, समय के अभाव रहै छै तैं ओते वर्णन नहि। एकटा संत कहै छथिन भगवान आँखि एहि दुआरे बंद केलखिन जे भगवान के नेत्र में सूर्य चंद्रमा छथिन, भगवान तकथिन ओकर जादू समाप्त भऽ जेतै। यागी जादू समाप्त हेतै तऽ ब्यूटी पार्लर समाप्त, तखन तो भयंकर महाराज राक्षसी वाला स्वरूप। आ कहीं हमर यशोदा मैया देखटा लेलकै तऽ ओते हार्ट अटैक कऽ जेतै, नहीं भऽ जेतै, डर भऽ जेतै कि नहीं लोक राक्षसी के कारण। तैं भगवान सोचलखिन जे एकरा दिस नहीं तकबै। एकटा महात्मा कहै छथिन आँखि बंद कऽ के भगवान महादेव के स्मरण केलखिन, डिपार्टमेंट अहाँके छी जहर तहर वाला, जहर तहर पीबै के अभ्यास अहीं के, सम्हारू अपन डिपार्टमेंट, हम तो दूध पीबै मौसी के, जहर के पीते नीलकंठ भगवान। तऽ नयन मोद शिव सुमरण किन्ह। एकटा महात्मा कहै छथिन भगवान एहि दुआरे नेत्र बंद केलथि, नेत्र बंद कऽ के भगवान चाहै छथिन जे ई बुझहो जे हम सामान्य बच्चा छी, नॉर्मल, तखने ने लऽ कऽ हमरा घरसँ बाहर जेतै। कियाकि कहीं घरमे यदि मारबै तखन तऽ चिचिएतै, आ चिचिएतै तऽ तखन ग्वाल बाल गोपी सब दौड़तै, ओ जे देखतै तऽ सबटाके प्राण छुटि जेतै, तैं कहुना लऽ कऽ भागे हमरा एतऽसँ। तऽ भगवान अंठा देलखिन, जेना नहि बिलाड़ि पकड़ै छै बच्चाके मुँहमे तऽ बिलाड़िके बच्चा निस्बद रह, ठीक देना भगवान निस्बद रहैत कोनमे जाकऽ घरसँ बाहर जाकऽ जंगलमे जाकऽ बैस कऽ और दूध पियाबऽ लगलनि हुनका। तस्मिन स्तनम दुर्जर वीर यमुल वर्णम घोरांक मादाय शिशोर ददावथ। ओहि शिशु के दूध पियाबऽ लगलखिन। भगवान तऽ छाती के करकरा के पकड़लथि जे कहीं मौसी पड़ा नहीं जाए, बहुत दिन का बाद पैर लागल है, कियाकि जखने हम पकड़बै ढंग से इलाज करबै तऽ चिचिएते भगतै। तऽ कतेक बेर जन्म जन्मांतर से तऽ भागिए रहल छै, आ एहि बेर यदि कहीं छूटि गेलै तऽ फेर उद्धार नहि हेतै मौसी के। से नहि, एहि बेर जे एलै आब एकर उद्धार कइए के एकरा विदा करब। तैं भगवान करकरा के धऽ लेलखिन, जेना जोंक पकड़ि लै छै, जोंक ठेंगी नहि धऽ लै छै तऽ छोड़बे नहि करत। भगवानो पकड़ि लेलखिन ओकरा बड़ा करकरा के, या कि भगवान दूध पीलखिन। दूध के संगे जहरो पी गेलखिन आ दूध के संगे संगे पांचों प्राण झीका लगलखिन भगवान। जा कि पांचों प्राण पीलखिन कि छाती फाटऽ लगलै। छोड़ दिया, छोड़ दिया। अरे ई की भऽ रहल है? बड वेदना भेलै, बड कष्ट भेलै ओकरा छाती में। पैर पटकऽ लगलै, छोड़ छोड़। सामुंच मुंचाल मिति प्रभासनी, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दिया, छोड़ दिया। भगवान कहलखिन मौसी आब ई सब बात बजबो नहीं करू। एक तो हम लोग के पकड़िए नहीं, आ जकरा पकड़ी तकरा छोड़ी नहीं। मोहब्बत किसी की रियासत नहीं होती, ये दौलत किसी की अमानत नहीं होती। कदम संभल कर रखना बाके बिहारी की गलियों में, क्योंकि इनकी कैद से फिर किसी की जमानत नहीं होती। एक बेर अगर भगवान पकड़ ले कोई जीव के दोबारा भगवान छोड़े नहीं छथिन बिना उद्धार के। ने पूतना मौसी के उद्धार कऽ देलखिन। गोलोक धाम से विमान मंगा के एहि पर बैसा के मौसी के विदा केलखिन। केना विदा केलखिन? जेना लोग अपना माय के विदा करैया स्वागत सत्कार कऽ के, यशोदा मैया जकाँ। अहो बकीयम स्तन काल कूटम जिघांसया पाय दव्य साध्वी लेभे गतिम धातृचिताम ततोनियम। लेभे गतिम, कोन गति दिलखिन? धात्री वाला। धात्री मने की? माँ वाला। जननी के धात्री कहल जाइ छै। धात्री मने जननी। जननी वाला पद दऽ देलखिन महाराज। देवता से पुष्पक बारिश करै छथिन। इम्हर नंद बाबा अयला तो ओ जे खसलै धराम से, ओकर देह कते लंबा चौड़ा रहे से पता है? 18 किलोमीटर के ओकर शरीर रहे लंबा और चौड़ा। तेन भगवान कहलखिन घर से निकल बाहर। भयंकर शरीर रहे ओकर, 6 कोस के शरीर रहे महाराज, लंबा चौड़ा छत्री 18 किलोमीटर के भयंकर शरीर। अब जतऽ तक खसले से गाछ वृक्ष के तोड़ दिल। नंद बाबा अयला तऽ तखन ग्वाल वाल सब दौड़ल, गोपी सब दौड़ल, सब हल्ला कतऽ भेलै गेल तऽ देखल कि लल्ला कन्हैया छाती पर बैसल दूध पीबैत। सीढ़ी लगा के भगवान के उतारल गेल। यशोदा मैया के इनके देल गेलै। यशोदा मैया के भेलनि कहीं लल्ला के नजर नहीं लागि गेल हुए। इमर नंद बाबा ओकर अंग अंग के काटि काटि के कुरहरि लग के वएह जारनि पर दऽ के आगि लगा देलखिन। ओकर मुक्ति भऽ गेलै। ओकरा ओहि शरीर से सुगंध वातावरण प्रकट भेलै महाराज। भगवान जकरा छू देथिन ओ पवित्र हेतै कि नहि हेतै से कहू। आब अहाँ सोचियो मोन में, भगवान के जहर देल गेल रहे तकरा की पद देलखिन, आ जे फूल देतनि, तुलसी देतनि, भगवान के पंचामृत, भगवान के भोग, 56 भोग, रंग बिरंग के मिठाई, ओहि व्यक्ति के कोन गति देथिन भगवान से अहाँ सोचियो। ताहि दुआरे प्रेम से खूब पूजा करबाक चाही सब दिन। कंजूसी नहीं करिए, चीनी छीट छीट के पूजा नहीं करिए। पात पर 32 टा चीनी दऽ दिए आ चुट्टी सब लुधकल रहे, ओ चीनी दऽ देत भगवान लग, भगवती लग, तहन कहत पोता सबके, बौआ आ कनी प्रसाद को। क्या खेतै? स्टैंडर्ड क्वालिटी वाला धिया पुता सब आइ काल्हि जे डेयरी मिल्क खाय वाला बच्चा से जेतै चीनी खाय लए। तैं भगवानो के बढ़िया बढ़िया प्रसाद सब दियौ, ओहि लोभे बच्चो सब आयत खाय लए। आइ तऽ घर में हलवा बनलै, आइ सेबे भगवान के भोग लगलै, आइ खीर भगवान के, आइ रसगुल्ला, आइ काजू, आइ किशमिश। दुए टा के दियौ, नहीं कहै छी डिब्बे बुझल दियौ, लेकिन करियौ तऽ मोन से करियौ भाई। चीनी तीनी छीट के अभी बंद करू एकरा। नहीं, सबसे सस्तुआ प्रसाद चीनी है चौर, आ ई दूटा डिब्बा तऽ फुलडाली में रहिते छै हरदम। फुलडालियो से नहीं निकले डिब्बा। ओकरो सेहनता जरले हेतै जे कहियो नहीं तो ओहिना रहै छै अहाँके फुलडालिए। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की। जिनकी रही भावना जैसी, प्रभु मूर्ति देखी तिन तैसी। बड़ा प्रेम भाव से यशोदा मैया लल्ला के कोरा में लऽ के गौशाला में गेलथि आ गौ माता के नांगर लऽ के भगवान के झाड़ि देलखिन। रक्षाम चक्रुश्च गिरे गो पुरुष ब्रह्मणादि। गौ माता के बच्चा अगर बेसी अहाँके तंग करिए, बच्चा के बेसी रोग छै, बच्चा बेसी अहाँके अशांत है, किछु नहि करबाक है, अहाँ नियम कऽ के देखियौ, यदि नहि ठीक होय तऽ हमरा अहाँ कहब। गौशाला में चलि जाउ आ गौ माता के नांगर लऽ के बच्चा के झाड़ि दियौ भगवान के नाम से। और जतऽ गाय रहै छथिन ठाढ़, तै जड़ि के माटि, गाय के थैर होइ छै ने, ओ माटि राखि लिअ डिब्बा में। आ सब दिन बच्चाके माथामे लगाउ। बच्चा चिचिएनाइ बंद कऽ जायत, बच्चा खूब बढ़िया रह लागत, खूब बढ़िया खेला लागत। ई लिखल छै गोमूत्रेण स्नापित्वा, तैयो नहि ठीक भऽ रहल छै तऽ कनिक गोमूत्र आनि लिअ आ बच्चा के जे नहबाबै छियै ताहि जलमे कनि गोमूत्र मिला दियौ आ ओहि लऽ कऽ नहा दियौ बच्चाके। नहि ओकरा डाइन जोगिन पकड़तै, नहि ककरो नजर टोना पकड़तै, कियाकि गौमूत्र गाय के गोबर और गौ माता के चरण धूली जतऽ रहतै ततऽ कोनो भी जादू टोना नहीं चलि सकैया। अहाँ कऽ के देखबै। गौमूत्रेण स्नापित्वा, भगवान के गाय मूत्र से स्नान करायल गेलनि। पुनर्गोरज सार्वकम, गौ माता के चरण के धूल से भगवान के देह में लेपन कयल गेलनि। और की कयल गेलै? रक्षाम विदधरे सम्यक गोपुच्छ भ्रमणादि, आ गौ माता के नांगर लक इंद्रियाणि ऋषिकेश प्राणान नारायणो वतु श्वेत द्वीप प्रतिष्ठितम मनो योगेश्वरो वतु। भगवाने के नाम से भगवान के झाड़ि देलखिन। यदि मंत्र नहीं आबि रहल तो महामंत्र भगवानक नाम, राम कृष्ण की जय हो, सीताराम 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 सीताराम, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम, नारायण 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 नारायण। क्या के नांगर लग झाड़ि दियौ। यदि अहाँके नहि एकर रिजल्ट भेटत तऽ अहाँ हमरा आबि कऽ कहब ई बात, हम अपना आँखिक देखब। हम अहाँके वएह बात कहब जे सर्व सिद्धांत हम अपना जीवन में विश्वास कऽ के देखलियै देखलियै और निश्चित रूप से महाराज ओ ठीक होय। तैं एक डिब्बा गौ माता के चरण धूली बच्चा वाली सबके रखबाक चाही। बच्चा अहाँके स्वस्थ भऽ जायत, बच्चा ठीक भऽ जायत, एकदम बढ़िया। तऽ भगवानो के नजर लागि जाइ छनि। ककर नजर लागि जाइ छनि? भगवान के। भगवान के अपनो अपन नजर लागि जाइ छनि, कियाकि भगवान देखै छथिन कखनो काल के जे हम एतेक सुन्दर छियै, बड़ा सुन्दर भाव छै। ए नजरिया लग जाएगी रे, ए नजरिया लग जाएगी रे, लग जाएगी रे मोरे कान्हा को कोई मत देख नजरिया, नजरिया लग जाएगी रे मोरे कान्हा को कोई मत देख नजरिया, लग जाएगी मोरे, लग जाएगी रे मोरे, लग जाएगी रे मोरे, लग जाएगी रे मोरे कान्हा को कोई मत देख नजरिया। बंसी बजाए, बंसी बजाए कान्हा धेनु चरावे, बंसी बजाए कान्हा, बंसी बजाए कान्हा, बंसी बजाए धेनु चरावे, बंसी बजाए धेनु चरावे, गैयन में नजरिया लग जाएगी, गैयन में नजरिया लग जाएगी मोर कान्हा नजरिया लग जाएगी रे मोर कान्हा को कोई मत, नजरिया लग जाएगी रे मोर कान्हा को कोई मत, नजरिया लग जाएगी रे मोर, लग जाएगी रे मोर, लग जाएगी रे मोर कान्हा को कोई मत देखे, नजरिया लग जाएगी रे मोर कान्हा को कोई मत, नजरिया नजरिया नजरिया। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान देव की पुत्र कैवल्याद्याखिल प्रद, भगवान देव की पुत्र, देवकी मैया के कोख से जन्म लेने छै तो भगवान छिया, संपूर्ण जगत के तारणहार छियै, परम मोक्ष देवला छियै, कैवल्य पद देवला छिया। एहन लल्ला के दूध पिया रहल छथि यशोदा मैया। न पुनः कल्पते राजन संसारो ज्ञान संभव। ई जे प्रेम छै, ए प्रेमक वर्णन संसारक ज्ञान से व्यक्ति नहीं कऽ सकै। भगवान किया लीला करै छथिन, किया आबै छथिन, एकर वर्णन केनाइ कठिन छै। प्रेमक भूखल छै तो किमिदम कुत एवेति। ओ भगवान केहन भक्त वत्सल छथिन, विचार करियो। पूतना मौसी मारे लेलनि तकरा परम पद देलखिन। या एतत् पूतना मोक्षम कृष्ण स्यार्वक मद्भुतम। एहिसँ बेसी दयालु जगत में अहाँके भगवान भेटतै? राम जी के ताड़का एलखिन मारे के लेल, एक ही बाण प्राण हरि लीना, दीन जानि हरि निज पद दीना। निज पद बने अपन धाम दऽ देलखिन ताड़का मौसी के। आब देखियौ कते पापी रहे हो, कते पापनी रहे। एकर अर्थ की छै? भगवान अवगुण नहि देखै छथिन। भगवान देखै की छथिन? भगवान ई देखै छथिन भाव, ई कोन परिस्थिति में हमरा लग में आयल, केना के आयल, किया आयल, एहि पर विचार करै छै। तैं भाव प्रेम से भगवान के शरणागत हेबाक चाही। भगवान 6 महीना के जखन भऽ गेलखिन हेँ तऽ शकटासुर नामक राक्षस एलनि भगवान के मारै लए। सकट मने टायर गाड़ी, टायर गाड़ी में घुसि के जे उल्टा देबनि, भगवान ओकर वध कऽ देलखिन महाराज। केवल 6 महीना के अवस्था, मारलखिन लात, टायर गाड़ी खसले उलट के नीचा, धूरी तोरी चूर्ण भऽ गेलै। और कनी भगवान पैघ भेलखिन हेँ तऽ तिरणावर्त नामक राक्षस बवंडर बनि कऽ आंधी तूफान से पूरा ब्रजमंडल के धूल धूसरित कऽ देलकै। पूरा ब्रजमंडल धुआं धुआं, कतौ जगह नहि एको रति। भगवान के लऽ कऽ उड़ि गेलनि अहाँके आकाश में। यशोदा मैया जे गेलखिन गेट लगबै लए लल्ला के राखि कऽ, तबे लऽ कऽ उड़ि गेलै। भगवान ओकर ठोंठ दाबि देलखिन आकाश में। तमंतरिक्षम पतितम शिलायाम, ओतहि से खसलै धराम से, पूरा शरीर जीर्ण जीर्ण सुर चूर्ण चूर्ण भऽ गेलै। यशोदा मैया के जखन कान में आवाज गेलनि, दौड़लनि तऽ लल्ला के देखलखिन राक्षस लगमे, बेहोश भऽ गेलखिन। गोपी सब दौड़ गेलखिन लल्ला के कोरा से लऽ के स्नेह दुलार मलार करैत, यशोदा मैया के मूर्छा हटबैत कोरा में देलखिन। मैया, अहाँ जे लल्ला के छोड़ि के दोसर काज करै लए चलि जाइ छी से अहाँ के कहिए? कते मनोरथ से भेल ई बेटा से हम बुझै छियै। अनेरो सबटा काज हमरा सबके रहैत, अहाँ कोन काज? आइ से केवल लल्ला के लऽ के अहाँ काज करू और दोसर कोनो काज नहि। आब 24 घंटा बैसले रहै छथिन हरदम लल्ला के लऽ, छोड़िते नहि छथिन कखनो। भगवान के हंसी लागि गेलनि, हमर मैया कते टेंशन छै हमर, छोड़िते नहि छै हमरा कखनो। से जे भगवान के हंसी लगलनि तऽ भगवान के मुंह खुजलनि आ मैया देखैत रहथिन लल्ला के मुंह दिस। कतेक लोक के कर्जा धरि के आयल छै ई, सब एकरे लऽ के भागि जाइ छै। कहू, कारी छै तहन तऽ लोक लऽ के भागै छै, कहीं गोर रहितै तहन की होइतै? कारी छै तखन तऽ लोक लऽ के भागै छै। से जे तकलखिन तऽ भगवान के हंसी लगलनि, मुंह खुजि गेलनि भगवान के, पूरा मुख के भीतर संपूर्ण ब्रह्मांडे के दर्शन करा देलखिन भगवान। खमरोदसी ज्योतिर्नी कमासा सूर्येन्दु वहुणी स्वसुराम्बुधींश्च अगणति रवि शशि शिव चतुरानन देखरावा मातहि निज अद्भुत रूप अखंड रोम रोम प्रति लागे कोटि कोटि ब्रह्मांड। करोड़ों ब्रह्मा विष्णु महेश सूर्य नक्षत्र तारागण दीप पर्वत सब टच देखा देलखिन। यशोदा मैया के भेलनि लगे बुढ़ारी अवस्था आबि गेलै। बूढ़े बुढ़ारी अवस्था में मोतियाबिंद पकड़ि लै छै आँखिमे। हम ई दिन में भगजोगनी सब किया देख रहल छी, तऽ आँखि के रगड़ऽ लगलखिन। भगवान माया के समेट लेलै। एक दिन आब जखन अवस्था भऽ गेलनि भगवान के 1 वर्ष करीब के, वसुदेव जी महाराज के जे गुरु जी जिनकर नाम छनि गर्गाचार्य जी, गर्गाचार्य जी से जाके निवेदन केलखिन हेँ जे कनि अहाँ जाके नंद बाबा एहिठमा हमर दुनू लल्ला के नाम राखि दियौ, एखन तक नामकरण नहि भेलै। नामकरण कहिया होइ छै? शास्त्र कहै छथिन दसवें हिनी पिता पुत्रस्य नामकरणम कुर्यात। 10म दिन बच्चा के नाम रखबाक चाही। छठिहार दिन तऽ महिला तहिला अपन राखि दै छथिन जे रखबाक होइ छै, लेकिन जे उचित छियै संस्कार पूर्ण जे छियै से 10म दिन नामकरण के लेल उत्तम मुहूर्त हेबा। अगर नहीं नीक दिन छै तऽ 11म दिन हेतै, 12म दिन हेतै, 14म दिन नाम केना रखबाक चाही। ई नहि जे मोन फुरायल से नाम राखि दियौ। नाम जे राखल जाइ छै बच्चा के, ओहिमे 3 पीढ़ी के अक्षर हेबाक चाही। पिता के नाम के एकोटा अक्षर, बाबा के नामक अक्षर, परबाबा के नामक अक्षर, शत्रु के नाम नहीं हो, पर्वत पहाड़ गाछ वृक्ष के नाम नहीं हो, बेसी लंबा चौड़ा नाम नहीं हो। ओ ये नाम गनवा लगले तऽ कहलकै ताबे में पहुंचिए जाए। वेंकट रमणा सेवला नाम नहीं, ततेटा के नाम जे भेल रास्ता नामे कहे से नाम। नाम छोट हेबाक चाही, नाम सम हेबाक चाही। सम 2 अक्षर के, 4 अक्षर के, 6 अक्षर के, 8 अक्षर एना रखबाक चाही। विषम नहीं, विषम नाम अक्षर नहीं रखबाक चाही। देखियौ राम 2 अक्षर, कृष्ण 2 अक्षर के, अब संयुक्त लगा के अहाँ ओकरा सबके जोड़ऽ नहीं लगबै, एना नहीं जोड़ल जाइ छै व्याकरण। हाँ बलराम कहलखिन महाराज एक रंग नाम है बच्चे। जहन राम जी के नाम राखल गेलै, दशरथ जी में से र लेल गेलै। र अ रा होइ छै, अ अक्षर बाबा में से लेल गेलै, खटबांग में से म लेल गेलै। एहि तरह हिनकर नामकरण कयल गेलै। जे मोन हुए से नाम बच्चा के नहि राखी। नाम यदि रखबाक रहे तो कोनो पंडित विद्वान से परामर्श लऽ कऽ नामकरण करबाक चाही। गर्गाचार्य जी महाराज नंद बाबा के एहिठमा एलखिन, बड़ा स्वागत भेलनि हिनका देख के। तम दृष्ट्वा परम प्रीत प्रत्युत्थाय कृतांजलि। नंद बाबा के बड़ प्रसन्नता भेलनि महात्मा जी के देख के। किया? गंगा पापम शशि तापम दैन्यम कल्प तरुस्तथा। अहाँके बड़ पाप है, गंगा स्नान करू नष्ट भऽ जायत। अहाँके दरिद्रता है, कल्प वृक्ष के सेवन करू। कल्प वृक्ष ककरा कहै छै? तुलसी महारानी के खूब पूजा करू। तुलसी महारानी के तोड़े के भले नियम भऽ सके, लेकिन पूजा के नियम दुनू समय तुलसी महारानी के साँझ बाती देखेबाक चाही व्यक्ति के। तुलसी महारानी के सेवा पूजा खूब मन से करबाक चाही। किछु नियम छै, रवि के नहीं तोड़ी, एकादशी के नहीं तोड़ी, संक्रांति के नहीं तोड़ी, अमावस्या के नहीं तोड़ी, पूर्णिमा के नहीं तोड़ी, साँझ के समय नहीं तोड़ी, रात में नहीं तोड़ी, अपवित्र अवस्था में नहीं तोड़ी, बिना स्नाने नहीं तोड़ी। अभी जतेक नियम पार लागे एक दिन तोड़ लिया, 3-4 दिन तक चलो काज। और यदि जे दिन नहीं तोड़ल जेतै ते दिन यदि तुलसी खसि पड़ल छथिन, ओ तुलसी बीज के पूजा कर लिया, नहीं तो भगवाने पर से उतार के धो के तुलसी से भगवान के पूजा कर लिया। बेलपत्र 7 दिन तक। और यदि बेलपत्र नहीं है तो भोला बाबा पर चढ़ेने छथिन भगत सब ने, धो के बढ़िया जकाँ फेर से भोला बाबा। अरे वो भगवान छथिन, सामान्य चीज नहीं छथिन ओ। बात बुझि रहल छियै? एहि तरह नियम छै। अशुद्ध अवस्था में तुलसी के स्पर्श नहीं करबाक चाही, अपवित्र अवस्था में तुलसी स्पर्श नहीं करबाक चाही, बिना स्नान के तुलसी नहीं तोड़बाक चाही। और तुलसी के कखनो भी जखन तोड़ी तो मंजरी सहित तोड़बाक चाही। मंजरी मने बुझलियै ने, मुंह खोजि के पात एक एकटा नहीं तोड़बाक चाही तुलसी के। शास्त्र में नियम देलखिन, पात अहाँ तोड़बै एक एकटा के, तुलसी कमजोर भऽ जाइ छै। मुंह खोटबै तऽ 4-5 टा डारि और जनमि जेतै। ई गाछ वृक्ष के वरदान छनि देवराजेंद्र के। तैं तुलसी के जतेक मुंह पर से अहाँ तोड़बै, तुलसी ओतेक घनगर होइ छथिन। तुलसी में मंजरी अगर छथिन तो तुलसी के कष्ट होइ छनि, तैं मंजरी सहित तोड़बाक छै। तुलसी में मंजरी आबि गेलै तऽ बुझियौ बुढ़ारी अवस्था आबि गेलै। मोजर के हटा दियौ, मोजर हटि गेलै तऽ तुलसी महारानी फेर जवान। एहि तरह जाड़ मास छै तऽ तुलसी पर कपड़ा दऽ दियौ। तुलसी के खूब सेवा पूजा करबाक चाही। तुलसी में जल रोज नित्य देबाक चाही। एना देलखिन हँ, नित्यम जलम दद्या। अगर दिन के नियम नहीं छै, नित्य जल देबाक चाही तुलसी महारानी में। लेकिन खिचार कऽ के नहि दियन ततेक दिन गलि जायत, एको बूंद से काज चलि जायत, एको बूंद से काज चला लिअ, बेसी नहि। जाहि तरहक स्थिति परिस्थिति रहे ओतुका ओहि अनुसार नहि देखबै खिचार भेल रहत तुलसी चौरा लग, कजरी लागल है, जले ढारे ढारे गलि गेलै तुलसी। कियाकि भगत सबके मोन नहि भरै छै। देखबै ने मंदिर पर मे एतऽ पानि ओतऽ पानि, चौखट लगमे पानि, आब चौखट सड़ि गेल। अरे बाबा पर जल देबनि कि बाबा के चौखट पर मे देबनि? आग जे चौखट पर मे आबि के जे केओ राखि दिया कोनो चीज नीक लागत? तो पाछू दीवार लगमे पानि, ओहि कोन पर पानि, बाहर मे आबि के पानि, ओतऽ पानि, पूरा खिचार सिस्टम छै। मंदिर पर जाके शिवलिंग जलधारा शिवो प्रिय, भोला बाबा के जल बड़ प्रिय छनि। अलंकार प्रियो कृष्ण, भगवान श्री कृष्ण के अलंकरण प्रिय छनि। जतेक हुनका अलंकरण देबनि हुनका बड़ा नीक लगै छै। एहि तरह देबाक छै। ब्राह्मणम मधुरम प्रिय, ब्राह्मण के मीठ बेसी प्रिय छै, मधुर प्रिय छै। एहि तरह व्यक्ति के देबाक चाही। भोला बाबा के शिवलिंग पर जाके चढ़ाओ, एहि कोनटा तोनटा पर में ई जल तल हरबे काज बेसी चालू। बड़ा प्रेम से स्वागत केलखिन। गंगा महारानी पाप के नष्ट कऽ दै छथिन, तुलसी महारानी दरिद्रता के नष्ट कऽ दै छथिन। और यदि अहाँके बेसी गर्मी भऽ गेल तऽ कहलखिन चंद्रमा के पूजा करू। चंद्रमा के यदि लोग दर्शन करै छथि तऽ देलखिन शशि तापम, चंद्रमा शीतल करै छथिन। लेकिन ई तऽ अलग अलग काज करै छथि। गंगा के अलग काज छियनि, चंद्रमा के अलग काज छियनि, तुलसी महारानी के अलग काज छियनि, कल्प वृक्ष के। लेकिन संत मुनि महात्मा के यदि दर्शन भऽ गेल वैष्णव के तऽ कहलखिन दैन्यम पापम च तापम च हनन्ति संतः महायसा। संत के दर्शन भऽ गेल तऽ दरिद्रतो दूर भऽ गेल, संतक दर्शन भेल तऽ तापो दूर भऽ गेल, आ संत के दर्शन भऽ गेल तऽ पापो दूर भऽ गेल। ताहि दुआरे खूब स्वागत केलखिन हेँ। आ बाबा कनि चलू हमर लल्ला के कनि आशीर्वाद दियौन, दूटा लल्ला हमरा घर में छथिन। गर्गाचार्य जी कहलखिन देखियौ यदु नाम हम आचार्य ख्यातश्च भुवि सर्वतः, हम यदुवंशी के गुरु जी छियै और कहीं कंस के पता चलि जेतै गड़बड़ा जायत, तैं एते नाम कहि दिअ हमरा, एते से हम नाम के द्वारा फलादेश कऽ के कहि देब बच्चा के जीवन में की सब हेतै। ठीक छै बाबा। फेर लेकिन मोन नहि मानलकै नंद बाबा के, एते दूर से महात्मा एलखिन आ घर नहि जेथिन। नंद बाबा कहलखिन बाबा अहाँ निश्चिंत रहू, अलक्ष्य दोष में न रहसी माम कैरपि गोप्रजे, हमरा घर में हमरा भवन में एहन गोपनीय गोपनीय भवन सब छै अंडरग्राउंड, आइ तक ककरो नहीं पता चल, लोग के पते नहीं चलते, चुपचाप चलू अपने सब सब गोटे बैस लला के नामकरण कऽ देबै अहूँ चुपचाप चलि जायब। बाबा तऽ चाहते तऽ रहे गर्गाचार्य जी महाराज ई चीज करिए लेलखिन, लेकिन तैयो जजमान के कनि भाव के परीक्षा लै छथिन जे जजमान के कते हृदय में प्रेम छै। जजमान के जेहन प्रेम हृदय में तेहन फल, जेहन आस्था अहाँके रहत तेहन फल के प्राप्त होयत। भीतर घर में लऽ गेलखिन अंडरग्राउंड रूम में रोहिणी जी और बलराम जी, भगवान यशोदा मैया और नंद बाबा नामकरण संस्कार के। गर्गाचार्य जी महाराज कहै छथिन हे रोहिणी अहाँके जे बेटा छथि अयम ही रोहिणी पुत्रो रमयन सुहृदो गुणै आख्यास्यते राम इति बलाधिक्यात् बलम विदुः। अहाँके जे बच्चा छथि हिनका में बल बड हेतै, बड बलशाली हेता, तैं हिनकर नाम एकटा बल की नाम राखल गेलै बल। दोसर हिनका सबसे प्रेम हेतनि तैं दोसर नाम राम। अलग अलग नाम छियै, एक नाम नहि छियै। बलराम नाम एक गोटे के नाम नहि छियै, दू गोटे के। बलराम नाम दूटा नाम, एकटा नाम नहि। बल अलग, राम अलग। बलेन सहित राम, हिनकामे बल बड बेसी हेतनि तैं हिनकर नाम बल हेतनि। आ रमन्ते सर्वेषां योगिनां जीवानां चराचराणां, तैं हिनकर नाम राम हेतनि। दुर्योधनो बड मानै छलखिन आ भीमो बड मानै छलखिन। दुर्योधन पापी छिया तैयो मानै छलखिन, भीम धर्मात्मा छिया तै मानै छलखिन। तऽ जे सब माने एहन व्यक्ति के तऽ लोग बेसी प्रशंसा होइ छै, सब मान आदर करै छलखिन, तैं लोग हिनका इनाम के जोड़ि देलखिन। लेकिन भागवत में अहाँके कतौ भी बलराम शब्द एक ठाम नहि भेटत, या तऽ बल शब्द भेटत या तऽ राम शब्द भेटत। बोले प्रेम से बलराम जी महाराज की जय। यशोदा मैया कहलखिन हमरो तहन कनुआ के नाम राखि दियौ कनि जल्दी से, मन एकदम उंगना रहल है, कखन लल्ला के नाम सुनबे। कहलखिन हिनकर नाम की राखू से हम राखू, एकटा रहन तहन ने राखू। नामानि संति बहुनि संति नामानि रूपानि च सुतस्य ते, एकटा नाम ने अनंत नाम हिनकर छै। नंद तोर सुत नाम अनेका, नंद तोर सुत नाम अनेका, तोर सुत नाम अनेका, नंद तोर सुत नाम अनेका, नंद तोर सुत नाम अनेका, वेद सार मुनि जन धन एका, वेद सार मुनि जन धन एका, जहि कर भेद भेद नहीं पावा, जहि कर भेद भेद नहीं पावा, सो तन धर तुमरे गृह आवा, सो तन धरे गृह आवा, सो तन धरि तुमरे गृह आवा, सो तन धरि तुमरे घर आवा, श्याम बड़न मन हरण दुलारा, श्याम बरन मन हरण दुलारा, कृष्ण नाम राखे मुनि प्यारा, कृष्ण नाम राखे मुनि प्यारा, कृष्ण नाम गावहि संसारा, कृष्ण नाम गावहि संसारा, कृष्ण नाम गावहि संसारा, कृष्ण नाम गावहि संसारा, व्यापक विश्व सकल आधारा, व्यापक विश्व सकल आधारा, व्यापक विश्व सकल आधारा, संपूर्ण विश्व का आधार अहाँके जे पुत्र छथि हरेक युग में अबै छथि यशोदा मैया, संभवाम युगे युगे, एक बेर नहि, कखनो गोर बनि कऽ, कखनो कारी बनि कऽ, कखनो लाल बनि कऽ, कखनो उज्जर बनि कऽ, जखन जे मोन होइ छनि से रूप धारण कऽ लै छथि, आबि जाइ छथि। शुक्लो रक्तस तथापि त इदानीम कृष्णताम गतः, जखन जे मोन भेलनि से खोलसा लगेलहुँ, विदा भेलहुँ। तब तब धरि प्रभु विविध शरीरा, अनेक प्रकार के शरीर, जेहन जे भक्त के जना कल्याण हेतै। अरे सुगरे बनला से कल्याण हेतै तऽ सुगर बनै लेल तैयार छी, कौच बनला से कल्याण हेतै कौचे बनि जायब, माछ बनला से कल्याण हेतै माछ बनि जायब, नहीं तऽ 50-50 नरसिंह बनला से कल्याण हेतै नरसिंह बनि जायब, जे मोन भेलनि सएह बनि गेलखिन। एक बेर तऽ भगवान घोड़ा वाला मुँह लऽ के एलखिन, एहिसँ नीचा मनुख आ ओहिसँ ऊपर घोड़ा। एकटा राक्षस रहे जकर मुँह रहे घोड़ा सनक, आ ओ मंगलकनि ब्रह्मा जी से वरदान जे जेहने हमर मुँह तेहने मुँह वाला से हमर मौत हुए। आब के भेटतै से कहू। एक रंग होइ छै, जोड़ो बच्चा होइ छै, जोड़बा तकरो में कनियो ने कनियो माइनस प्लस होइ छै। अब जेहने हमर मुँह कान एको रत्ती सूत लगे इम्हर उम्हर नहीं हो, भगवान ओहने मुँह कान बना के लैथ घोड़ा बन हयग्रीव। बोले प्रेम से हयग्रीव भगवान की हयग्रीव भगवान जय हो। उद्धार कर तो भगवान अनेक रूप धारण कऽ के विषय अहाँके लल्ला स्वयं भगवान छिया। एक बेर पूर्व जन्म में एहि जगत में एकटा भयंकर राक्षस प्रकट भेलै, ओकर वध केने रहे। जीवन में जखन कोनो विपत्ति हुए तो केवल कृष्ण नाम कहि देबनि, कृष्ण अहाँके विपत्ति दूर भऽ जाय। नंद बाबा कहलखिन कृष्ण मने की होइ छै से हमरा कहू, कृष्ण शब्द के अर्थ की होइ छै? कहलखिन कर्षयति इति कृष्ण, जो सभी जीवों को अपनी ओर खींच ले, आकर्षित कर ले, उसी का नाम कृष्ण है। देवी भागवत में नवम स्कंद में वर्णन छे कृष्ण मने भक्ति प्रदान करने वाला। हाँ, देवता के पूजा करबे नो धन संपत्ति देते हैं, भक्ति नहीं देते हैं। भक्ति के दै छथिन? राम कृष्ण दै छथिन, और केओ नहीं दऽ सकै छै। तऽ कृष्ण के अर्थ की होइ छै? भक्ति प्रदान करने वाला। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। नामकरण कऽ देलखिन। आ भगवान तऽ घुटरुन घुटरुन चलऽ लगलथि। एते दिन घुसकुनिया कटैत रहथि, बकैया चलैत रहथि, साँप जकाँ ससरैत रहथि, आब बकरी जकाँ चलऽ लगलथि। आब तऽ खम्भा पकड़ि कऽ चलऽ लगला भगवान। यशोदा मैया एकटा सोनार के बजेलखिन, मथुरापुरी से ले ओ भगवान ल पायल बना देलखिन बड़ा सुंदर। भगवान जे चलै छथिन तऽ छम छम बाजि रहल छै, रुन झुन रुन झुन, डार के डरकस, हाथक कंगन बाजि रहल छनि। बड़ा सुंदर महाराज लागि रहल छथि भगवान। कर कंकण पायन पैजनिया, लसत किंकिनी कटि झुनझुनिया। और भगवान चलैत चलैत गौशाला में प्रवेश कऽ जाइ छथिन। गाय के थन पकड़ के भगवान दूध पीबऽ लगै, आ गायो प्रेम से पियाबऽ लगै छै अपन बच्चा बुझि के। कखनो तऽ गोबर जतऽ राखल रहै छै ताहिमे जाकऽ दुनू भाई अपन खूब देह में गोबर लगबै छै। कखनो तऽ माटिे धोरा देह में लऽ लै छथिन, कखनो माटिे खाय लगै छथिन, कखनो आगि में हाथ देबऽ लगै छथिन, आ कखनो दुनू भैयारी तलवार लऽ कऽ भाजऽ लगै छथिन। कखनो कखनो की करै छथिन, बच्चा सब जे रहै छै छोटकी छोटकी तकरा जाकऽ पाछू से गुदगुदी लगा दै छथिन, बच्चा बमकि के भागि जाइ छै। कखनो तऽ नांगरे पकड़ि लै छथिन आ बच्चा जे भागै छै नांगरि पकड़ने घिसिया रहल छथि भरि अंगना, नांगरि छोड़ै नहि छथिन, सबटा कपड़ा तपड़ा फाटि जाइ छै। यशोदा मैया दौड़ कऽ अनै छथि लल्ला, फेरसँ स्नान करबै छथि, काजर करै छथि। देवता सब कहै छथिन कोन एहन भाग्य छनि यशोदा मैया के जे नंद बाबा के आंगन में लल्ला चलि रहल छथि, रुनझुन रुनझुन पायल बाजि रहल छनि, आ यशोदा मैया नंद बाबा अंगुरी पकड़ि कऽ चला रहल छथि। रुन झुन रुन झुन झनन झनन, रुन झुन रुन झुन झनन झनन झन, बाजत है पैजनिया। रुन झुन रुन झुन झनन रुन झुन रुन झुन झनन झनन, रुन झुन रुन झुन झनन झनन झन, बाजत है पैजनिया। मातु यशोदा चलना सिखावे आ, योदा निशाने माने सा निशा नि प म प सा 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 रे सा नि सा नि प म रे। मातु यशोदा सिखावे उंगली पकड़ी तो जनिया, अंगुली पकड़ दो जनिया जनिया, रुन झुन रुन झुन झनन बाजत है पैजनिया। रुन झुन रुन झुन झनन, सारे मारे धानी सारे मा पा मा रे मा रे धानी सारे मा पा नी पा मा सा सा, रुन झुन रुन झनन झनन झन, बाजत पैजनिया। जय हो जय जय श्री राधे। पीत झंगुलिया तन पर सो, पीत झंगुलिया, पीत झंगुलिया तन पर सो है, पीत झंगुलिया, पीत झंगुलिया, पीत झंगुलिया। धुन झुन धुन झनन बाजत तीन लोक जाके उदर विराज, तीन लोक जाके उदर, तीन लोक जाके उदर विराज, तीन लोक जाके सानी सा सा नी धा नी नी धा नी धा धा म ध म म रे मा पा नी सा सा नी पा म रे म रे धा नी धा रे मा पा नी सा विराज उदर विराज, तीन लोक जाके उदर, तीन लोक जाके ताही नचावे ग्वालिनिया, ओ ताही नचावे ग्वालिनिया, सूरदास प्रभु तन को निहार, सूरदास तन को निहार, सूरदास प्रभु निहार, सूरदास प्रभु सकल विश्व की धनिया, धनिया सकल विश्व की धुन झुन बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एहि तरह भगवान लीला कऽ रहल छथि। भगवान जखन किंचित पैघ भेलखिन हँ, 2 साल 3 साल के, तऽ भगवान माखन चोरी लीला केलखिन ब्रजमंडल में। जे ग्वालिन सब अबै छथिन रोज भगवान के दर्शन करे लए, मैया के संगे स्नेह प्रेम देखै छथिन, माखन खाइत मिश्री खाइत दुलार मलार, मोन होइ छनि जे इहो लल्ला हमरो आंगन अबितथि, हमरो घर में माखन खैतथि दही खैतथि। ओहि काल में हिनका देखतियै, एहि तरह मन में कामना करै छथिन तऽ भगवान ग्वाल बाल मंडली के संग घरे घरे जाके माखन खाइ छथिन, सबके सेहनता पूर करै छथिन। और ई गोपी सबके तपस्या छनि पूर्व जन्म के, एक जन्म के नहीं, कईक कईक कल्प तक तपस्या केने छथिन गोपी सब। ई गोपी छथिन के दंडक वन के महात्मा सब। जखन भगवान राघवेंद्र सरकार श्री सीता रामचंद्र जी शबरी मैया पर प्रसन्न भेलखिन, ऋषि मुनि महात्मा सोचे छथि जे हमहूँ सब नारी रहितहुँ तऽ भगवान प्रसन्न भऽ जेतै जल्दी। कियाकि साधन भक्ति में पुरुष के अपेक्षा स्त्री पर भगवान जल्दी प्रसन्न होइ छथिन। कियाकि स्त्री के चित्त कोमल होइ छनि, ममता होइ छनि, दया होइ छनि, सज्जनता होइ छनि, सुशीलता होइ छनि, बेसी भाव रहै छनि। पुरुष के ई सब कम होइ छै, संसारक दुनिया वाला चीज बेसी रहल। स्त्री शरीर से भगवान जल्दी प्रसन्न होइ छथिन। तैं महात्मा सब कृष्ण अवतार में गोपी बनि गेलखिन हँ, ऋषि मुनि महात्मा सब। ब्रह्मा जी से वरदान मंगलखिन हम स्त्री बन के जाए, भगवान भेज गेलखिन महाराज। एक दिन भगवान माटि उठा के खा लेलखिन हँ, बलराम जी उपराग देलखिन, यशोदा मैया आबि के पकड़ि लेलखिन हाथ, से जे मुंह में जांच केलखिन जे मुंह में माटि लेने छथि कि नहि, से जे आ केलखिन भगवान तो पूरा ब्रह्मांड के दर्शन करा देलखिन, पूरा ब्रह्मांड के दर्शन। राजा परीक्षित प्रश्न करै छथिन, नंद किम करो ब्राह्मण श्रेय एव महोदयम यशोदा च महाभागा पबोयस्यास्तनं हरिः। हे भगवान, नंद बाबा कोन एहन साधन केने रहे जे भगवान पुत्र बनि गेलखिन, और यशोदा मैया कोन पुण्य केने रहे जे भगवान दूध पीलखिन। तो कहलखिन ई सब पूर्व जन्म तपस्या केने रहे। ब्रह्मा जी कहलखिन तपस्या करू। नंद बाबा पूर्व जन्म में रहे बसु देवता के एकटा कैटेगरी छनि बसु। उपनयन हेतै ने, उपनयन, उपनयन दिन देखबै बरुआ जनौ पहिरे से पहले 8टा बोरकी में माटिक भांड में जनौ सुपारी अक्षत ब्राह्मण के जाके पहले दै छथिन, हुनका से आशीर्वाद लै छै, तखने जनौ पहिरे के अधिकारी होइ छै। लै छथिन ने? 8 गोटे के किया, 5 गोटे के किया नहीं, या 12 गोटे के किया नहीं, 8 गोटे के किया? कहलखिन अष्ट वसु के कल्पना क के, अष्ट वसु के ध्यान क के ई काज कयल जाइ छै। तैं बियाह काल में ओठंगर में 8टा ब्राह्मण, ई 8 अष्ट वसु के आवाहन होइ छै। वसु नाम के जे देवता छै तो 8 भाई छथि। नंद बाबा बसु रहे, जिनकर नाम रहन द्रोण और पत्नी के नाम धरा देवी। तपस्या केलखिन, भगवान जखन एलखिन तो कहलखिन अहाँ सनक पुत्र हुए हमरा, अहाँ के बाल लीला देखे के लेल मोन व्याकुल है। भगवान कहलखिन चलू हम ही बेटा बनि जाइ छी अहाँके। तो भगवान बेटा बनि के एलखिन है, यशोदा मैया को भाग्य भेलनि महाराज। समय आबि गेलै कार्तिक मास, यशोदा मैया दूध औंटैत बैसल रहथि, लल्ला कतौ से आबि गेलखिन आ यशोदा मैया गीत गाबि रहल छै, यानी यानी ही गीतानी तदबाल चरितानी च दधिर निर्मंथने काले स्मरन्ति तान गायत। एकदा गृहदासीसु यशोदानंद गेहिनी कर्मांतर नियुक्तासु निर्ममंत स्वयं दधि। अपने से दही मंथन, अपने से दूध उठने, ककरा लेल भगवान ल, लल्ला ल, बेटा ल। भगवान तो बेटा बन केलखिन है ना, ओहि भाव से अपन गीत गबैत कीर्तन करैत। गीत मतलब ई नहीं भोजपुरिया चलैत रहै छै एखन रोड पर में ढिकचुम ढिकचुम, ई वाला ने हार के आबि रहल छै, देखियौ ने कनिये काल में भेंट करा देत, हार तोड़ि दै छै महाराज। छाती तोड़ना छी, पहिले चौकी तोड़ होइ छलै, आब छाती तोड़ होइ छै। कतेक नीक लगै छै लोक सबके देखै छियै नचैत रहत पाछू, आ तैं कनिये दिनका बाद कान बहिर भऽ जाइ छै। ई सब सुनि यशोदा मैया कीर्तन करै छै, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम श्याम राधे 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 कृष्ण राधे कृष्ण सब कोई ताली बजाते हुए राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे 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 कृष्ण राधे कृष्ण कृष्ण करै छथि यशोदा मैया। तदबाल चरितानी च भगवान एलखिन, कहलखिन मैया एकटा बात कहू, अहाँके बेटा तेटा से नहीं मतलब, एते सुंदर जकर बेटा रहते लल्ला रहते से भरि दिन दूध औंटैत रहते, से भरि दिन दही, हमरा पर कनियो ध्यान नहीं, एको रत्ती ममता नहीं। मैया कहलखिन अहीं दुआरे एखनो देखै छियै छाली निकालि रहल छी, अहीं दुआरे माँ नहीं नहीं झूठे बेचै लए जायत, अखने लोक सब सबटा बिकाय लए जायत हाट पर में, ताहि दुआरे व्यवस्था कऽ रहल छी। आइ बुझि गेली अहाँके बेटा से प्रेम नहीं है, अहाँके केवल दूध दही से प्रेम। यशोदा मैया कहलखिन लल्ला अहाँ पर सबटा सर्वस्व समर्पण, अहीं से प्रेम हमरा है। कहलखिन मैया तहन कहियो जांच पड़ताल भऽ जायत, एग्जाम भऽ जायत, परीक्षा। लल्ला कोरा में लऽ के दूध पियाबऽ लगलखिन, दूध पीबै से मोन भरिते नहि छनि। आ हिनकर अवस्था भऽ गेलनि कते, 4 साल के अवस्था भऽ गेलनि, लेकिन दूध पीबै से मोन नहि भरै छनि। दूध पीबऽ लगलखिन, वएह काल में चूल्हा पर जे रहै बर्तन, बर्तन में दूध, दूध गेलै उधिया। ओ दूध सोचै छै, ओ दूध रहे पूर्व जन्म महात्मा, पिछला जन्म महात्मा रहथिन। ओ सोचै छथिन देखियौ हमर तऽ दूध पीबे नहि करथिन भगवान, ताहिसँ बढ़िआँ मरिए जाय, खाली मायके दूध पीबै छथिन हरदम, तखन हम तपस्या किया केलिए, हम एहि संसारमे एलिए, कनि हमरो पर तऽ कृपा करथिन, एहिसँ बढ़िआँ झरकि के मरि जाओ। ओ उधिया लगलै दूध, मैयाके दृष्टि गेलै। माय सब सतर्क रहै छथिन, पुरनका माय सब, दूध नहि जरि जाय, दूध जरि जाय तऽ बच्चा के उर्दा कम भऽ जायत। आइ काल्हि के ठिकाना नहि छै, व्हाट्सएप मैसेंजर वाली सबके ठिकाना नहि, किछु कह सकै। ओ महाराज पहिले दौड़ गेलखिन लल्ला के उतारि के, भगवान कुछ गेलनि तामस, कियाकि भगवान भूखायले रहि गेला, भगवान के पेट नहि भरल रहे। आब देखियौ भगवान कतौ पेट भरल नहि होय, भगवान क्या भूखायल रहि गेलखिन। भगवान ई कहै छथिन कोनो मसगरे हमही टा पीबै छी, पूरा विश्व पी रहल है, हम विश्वम्बर छी माँ, और अहाँके दूध के माध्यम से संपूर्ण विश्व पी रहल है, केना जल्दी पेट भरि जेतै। माने भगवान अपन भगत के जे स्नेह प्रेम ताहिसँ हरदम भूखायले रहै छथि। आ एतऽ लोक कहत जे भगवान कतौ खाइ छथिन, भगवान जे खाइथिन तऽ लोक दैतनि, अपन जकर पेट जरल रहो से क्या भगवान के देतनि, अपन प्राण जरल रहो परचट जकाँ तऽ भगवान क्या देतनि। भगवान के के दै छै, जकरा हृदय में भाव छै, जे प्रेमक भूखल है। लगा दियौ तीसरी, भगवान के भावक भूखल छै। कथी के भूखल छथिन भगवान? हो भगवन रिझेला रिझावेला कवन गुण मासी। भगवान रिझेला रिझावेला कवन गुण मासे। भगवान रिझेला रिझावेला कवन गुण मासे। हो कवन गुण मासे, हो कवन गुण मासे। हो कवन गुण मासे, हो कवन गुण मासे। हो भगवन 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 रिझेला रिझावेला कवन गुण मासे। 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 हरि बोल। ना खैलन पकवान मिठाई दुर्योधन घर जाके, ना खैलन पकवान मिठाई दुर्योधन घर जाके। हो ना खैलन पकवान मिठाई दुर्योधन घर जाके। हो ना खैलन पकवान मिठाई दुर्योधन घर जाके। बासी साग विदुर के घर में खैलन भोग लगा के, बासी साग विदुर के घर में खैलन भोग लगा के। छिलका के जय हो। भोगबा भोगबा छिलका के। कनि प्रेम से हाथ ऊपर करियो तो जिनका विश्वास है भगवान खाई छथिन। भोगबा छिलका के लगावेला कवन गुणमा से, भोगबा छिलका के लगावेला कवन गुणवा से, भगवान रिझेला रिझावेला कवन गुणमा से, भगवान रिझेला रिझावेला कवन गुणवा से, ओ कवन गुणमा से, ओ कवन गुणमा से, ओ कवन गुणवा से, ओ कवन गुणवा से, भगवान रिझेला रिझावेला कवन गुणमा से, भगवान रिझेला रिझावेला कवन गुणवा से, भगवान रिझेला रिझावेला कवन गुणमा से, भगवान रिझेला रिझावेला कवन गुणवा से, भगवान रिझेला रिझावेला कवन गुणमा से, भगवान रिझेला रिझावेला कवन गुणवा से। भगवान रिझेला रिझावेला कवन गुणमा से। अगर भगवान नहीं खेतीन तो विदुर जी महाराज के घर में जाकर साग किया खिले, विदुरानी का हाथ से भगवान छिलका किया खिले, शबरी मैया का हाथ से बेर किया खिले, यशोदा मैया कौशल्या मैया का हाथ से किया खिले, दधी ओ दन लपटा खेलकिन कि नहीं। अच्छा अहाँके महादेव भांग खूब पीबै छथि, हमर भगवान सब नहीं खाइ छथिन। महादेव के जाके जे भांग दै छियै ताहि विषय में लोग को खूब बुझल छै, भग महादेव गाजा पीबै छै, महादेव तो भांगो पीबै छथिन, भैरव बाबा दारुओ पीबै छथिन, हमर भगवान भुखले टटाइ छथिन। नहीं उगना बन के भगवान एलखिन, भांग सब पी लेलखिन तो लोग भांग दबा लगले। नहीं तो अहाँ शास्त्र में पढ़ियो, यदि अहाँके महादेव कतौ भांग गाजा बीड़ी पीबै तो अहाँके देखाइ पड़त। 24 घंटा तो फुर्सते नहीं छनि भगवान के नाम जब सब की भांग आया के चक्कर में जतिन से हमरा कहू। भगवान के देखियो एक बेर गोपी सबके मोन में अभिमान भ गेल, भगवान के तोड़बाक रहे तो भगवान 10-15 दिन के लेल पर नुका गेल। 10 दिन का बाद एलखिन तो गोपी पुछलखिन कतऽ गेल छलियै कन्हैया जी? कहलखिन बगले में जमुना पार हमर गुरुजी आयल रहथिन, हुनके कनी भेंट करे ले सेवा कर। अरे चोरों को गुरुजी? भगवान कहलखिन चोर के तो और गुरुजी, चोर जतेक सफाई से साफ करे छै चीज ओकरा तो और बेसी ट्रेनिंग लेबऽ पड़ै छै, चोर के तो और बेसी गुरुजी के काज होइ छै ने। गोपी कहलखिन हमहूँ सब देखऽ चाहै छी चोरक गुरु केहन होइ छै, चोरक गुरु करी देखबै। कहलखिन ठीक छै जाओ, लेकिन खाली हाथ नहीं जाओ, गुरुजी के भेंट करे जाए तो खाली हाथ टन टन करैत नहीं जाए, किछु न किछु लऽ के जाए। की लऽ के जेबै कन्हैया जी? तो बस या दूध छाली माखन ई सब लऽ लिअ, दही। एक आधटा तो गोपी रहती ने, करोड़ों गोपी रहती तो करोड़ों मटकुरी भऽ गेलै, टायर गाड़ी पर सब लदलक। फेर ध्यान एलै जा जमुना जी में तो बाढ़ि आयल छै, टपबै केना एते रास सामान लऽ के? तो भगवान कहलखिन जाओ जाके जमुना जी से कहबनि यदि कृष्ण बाल ब्रह्मचारी होयत, आइ तक कहियो सपनों में कोनो स्त्री के छूने नहीं होयत, रास्ता दिया हमरा जमुना जी। एतऽ तऽ गोपी के अभिमान रहे कि भगवान तऽ हमर दीवाना छै, लट्टू बनल रहे छै हरदम आगू पाछू डोलि रहल रहे। गोपी सबके प्रेमी के अभिमान आबि जाइ छै, जाके बेसी प्रशंसा कऽ देबै ने, बड सुंदर बस देख लियौ। भगवान के बात सुन के सबके हंसी लगले, मुंह झाँपि के सब हंसे, देखियौ केहन बात कहै छै। भरि दिन रहै छथिन हमरे सब लग आ कहै छथिन हम आइ तक कहियो कोनो स्त्री के स्पर्शे नहि केने छी। गेलखिन जाके जमुना जी कहलखिन तऽ जमुना जी रोड बना देलखिन दू भाग। बड़ा आश्चर्य लगलै गोपी सबके, कृष्णक गप सच केना भऽ गेलै। ओहि पार गेलै तऽ दुर्वासा जी बैसल, चोरबा के गुरुजी, भगवान गुरुजी के दुर्वासा जी। बड़ा सुंदर गप सब भेलै, उपदेश भेलै, कथा भेलै। सरकार अहाँके सेवा करे लए कनि मटकुरी में दही सब अनने छै, कनियो के यदि अहाँके रति भोग लगा दैतियै। आ लोकके तऽ रहिते छै इच्छा जे जतेक लऽ गेलहुँ ताहिसँ बेसी लऽ कऽ आबी हम। भगवान लऽ लऽ कऽ तऽ जाय, लेकिन इच्छा रहै छै ओहिसँ बेसी लऽ कऽ आबी। हम अहाँ दुआरे नहि कहै छी। एक बेर खैरा तिलैमे हम पहिलुक पहिलुक गेलहुँ सप्तशती पाठ करै लए। एगो एलखिन अहाँके महिला जी, माता जी, जिलेबी लऽ कऽ 250 ग्राम भगवतीके भोग लगबै लए। अब जिलेबी गरम गरम रहे। हमसब एहि टाइम स्टेपनी में गुरुजी के रहै छलियै ने, गुरुजी के सेवा करे लए। ओहि काल में जे केओ भी प्रसाद लगे तऽ भोग लगा दी। ओ जे निकाल लिए जिलेबी तऽ आधा ओ जिलेबी सटले रहे, 4-5 टा निकलि गेलै जिलेबी। माता जी जे सुंदर सुंदर गारि पढ़ले से के वर्णन नहि भऽ सकै। ओ गारि हमरा एखनो मन पड़े, लेकिन हमरा बड़ खुशी भेटल। हिनका एते जिलेबी से प्रेम छै। कहले देखियो तऽ ए पंडित बा के, पंडित रहे पंडित बा, हम अपन पोता दुआरे लऽ के गेलहुँ जिलेबी, अच्छा सबटा भगवती के दऽ देलहुँ। मोन माहुर भऽ मोन गेल। माहुर भऽ गेल। तऽ हम कहली कोनो बात नहि, जते अरिया में रहे आधा किलो बढ़िया जगह पन्नी में दऽ कऽ लऽ जाओ। आब मन खुश, मोन हरियर कऽ के चलि गेलै। आब इहो नहि भेलै 250 ग्राम अन्ने रही, आधा किलो लऽ के जा रहल छै। एक से एक भक्त। तऽ गोपी सब मने जे एतेक रास अनली हैं गुरुजी, तऽ कनि एक 2 चम्मच 4 चम्मच खेथिन। गुरुजी खेनहार नहि, पातर दुबर। गुरुजी कहलखिन अन्ने छी तऽ नेने हो सबटा। मुंह खोलि देलखिन। ओ जे मटकुरी दवा लगलै तऽ करोड़ों गोपी के मटकुरी सधि गेलै। कहलकै स्वयं एहन चेला छै जकर गुरुए जी एहन तऽ चेला के अनेरो घरे घरे चोरि करै छथि। आय बुझाओगे जे गुरु एहन माने एक रत्ती नहि पोछ रह देलखिन, जोड़नो तोड़नो रह चाटि पोछि के सबटा कहलखिन धो लिया बढ़िया जकाँ, लऽ के चलि जाओ। कहलखिन आब जे हम जेबै से जेबै केना से हमरा कहू। आबै कालमे तऽ कन्हैया जी कह देलखिन जोगार, अब जाय काल के जोगार अहाँ करियौ। तऽ दुर्वासा जी कहलखिन जाओ जमुना जी के कहबनि जे दुर्वासा जी जीवन में कहियो दुइब के रस के अलावा किछु नहि खेने पीने होइत, रास्ता दिअ। गोपी सब कहलकै बुढ़बा अखने 1 करोड़ खा लेलकै, 1 करोड़ मटकुरी चाटि पोछि लेलकै, आ कहै छै झूठे के जे दुइबे के रस पी करै छै। आबि कऽ गोपी कहलखिन, रास्ता दऽ देलखिन। संत और भगवान के लीला लोक नहि बुझि पाबै छै। लोक तऽ निंदा करै लए तऽ मस्त रहै छै, बारीक बटवा तीत। ताहिमे जतेक जे लग में महात्मा तकर बेसी निंदा, आ जे दूर के महात्मा तकर बड़ प्रशंसा। बड़ नीक महात्मा जी छलखिन। महात्मा के लीला के भगवान नहि बुझै छथिन, अहाँ की बुझबै भाई? महात्मा के जीवन संसार के कल्याण के लेल होइ छै। एकटा महात्मा जी रहथिन जे संसार के कल्याण करे के लेल ओ चोरि करऽ लगलखिन। महाराज चोरि करऽ लगलखिन, डकैत भऽ गेलखिन। ओ रास्ता बाटे जे जाय धनिक व्यक्ति, गरीब के नहि लूटै छलखिन, धनिक के ओकरा लूटि लै छलखिन, और ओ जते धन संपत्ति होइ छलै तकरा अगिला दिन जाकऽ भंडारा कऽ दै छलखिन महात्मा सब। भक्तमाल में कथा छनि हुनकर। एक दिन महात्मा जी जंगल में बैसल आ 1000 महात्मा के नोति देने रहथिन। अपने नहि किछु करै छलखिन ओहि रुपैआ पैसा से भंडारा। आ महाराज ओहि दिन कियो रास्ता बाटे नहि गेलै। भगवान के चिंता भऽ गेलनि। भगवान कहलखिन लक्ष्मी जी से, लक्ष्मी जी बहुत दिन से पिकनिक तिकनिक मनबै लए नहि गेलहुँ कतौ, विचार है जे कनि घूमै तुमै लए चलितहुँ कतौ, आ बहुत दिन से अहूँके नहि घुमा देलहुँ। लक्ष्मी जी तऽ पल पल के पेले महिला के कहिटा दियौ घूमै लए तऽ देख लियौ। लक्ष्मी जी तुरंत तैयार। भगवान कहलखिन ई नहि भेल, एतेक रास गहना गुड़िया सब ढंग से पहिरू, ढंग से खूब बढ़िया जकाँ श्रृंगार करवा देलखिन। जतऽ 10 टा गहना पहिरै छलखिन ततऽ 150 गहना पहिरवा देलखिन भगवान। खूब बढ़िया जकाँ गहना पहिरू, लोग की कहते भगवानक कनिया से गहना नहि, खूब 1 नंबर गहना पूरा पैर से लऽ कऽ माथा तक। कहलखिन हमर विचार है जे पैदल चलतहुँ घूमै लए, एते दिन गरुड़ जी से नहि जाइ छलहुँ। आ वएह रास्ता बाटे विदा भेलखिन जे रास्ता में महात्मा जी बैसल लूटै लए। और जखन ओतऽ गेलखिन तऽ भगवान कानऽ लगलखिन लक्ष्मी जी के कहि के, जल्दी से गहना दऽ दियौ, नहि तऽ महात्मा मारत, ई बड पैघ डकैत छियै, जल्दी खोलू। लक्ष्मियो जी डरा कऽ सबटा गहना खोलि देलखिन। सबटा गहना आनि कऽ सेठ के दऽ कऽ जतेक रुपैआ भेलै ताहिसँ पूरा गाम के जतेक संत कर भंडारा कऽ देलखिन। एहन एहन महात्मा सब भेलखिन हँ, लेकिन अपना जीवन में ओकर कनियो उपयोग नहि केलखिन। ताहि महात्मा के विषय में आलोचना निंदा कदापि नहि करी, चाहे कि ओ केहनो तरहक होय तैयो निंदा नहि करी। जो अपराध भगत कर करही, राम रोष पावक सो जरही, संत अवज्ञा कर फल कैसा, जरही नगर अनाथ कर जैसा। अहाँके जतनी जुड़ा से दऽ दियौन, विदा कऽ दियौन, भऽ गेलै। लेकिन कदापि निंदा नहि करबाक चाही। तऽ बड़ा प्रेम पूर्वक जे छै से यशोदा मैया देखलखिन, ओ दूध के जड़ैत लल्ला के नीचा राखि देलखिन, दौड़ के गेलथि दूध उतारे लए। भगवान के तामस उठि गेलनि। भगवान वएह लाठी लऽ कऽ सबटा मटकुरी के एक दिस से फोड़ि देलखिन, सब फोड़ि देलखिन एक दिस से। यशोदा मैया एलै तऽ यशोदा मैया के बड़ा कष्ट भेलनि। आब लला 4 साल के भऽ गेल, आब जे बेसी दुलार मलार करबै तऽ कहीं उपद्रवी नहि भऽ जाय, से नहि तऽ आइ ढंग से इलाज करै छी छौड़ा के, रुकि जो। लाठी लऽ कऽ दौड़लखिन कि भगवान पड़ेला गली गली कुची कुची खिड़की बाटे ओहि बूढ़ बाटे ओतऽ दऽ कऽ ओहि तऽ दऽ कऽ ओहि गाछ लग दऽ कऽ। लेकिन यशोदा मैया खियारि रहल छथिन आ भगवान के एक नोर बहि रहल छनि डर से, आइ यशोदा मैया पीट देतै। बिंदु जी महाराज लिखै छथिन ने, बड़ा सुंदर भाव छै। प्रबल प्रेम के पाले पड़ कर प्रभु को नियम बदलते देखा, प्रभु को नियम बदलते देखा, प्रभु को नियम बदलते देखा, प्रभु को नियम बदलते देखा। अपना मान टले टल जाए, अपना मान टले टल जाए, भगत का मान न टलते देखा, भगत का मान न टलते देखा, भगत का मान न टलते देखा, भगत का मान न टलते देखा। ओ प्रभु को नियम बदलते देखा, प्रभु को नियम बदलते देखा। राधे। जिनके बंक भ्रिकुटी के भय से सागर सात उछलते देखा, जिनके बंक भ्रिकुटी के भय से सागर सात उछलते देखा, उनको माँ यशोदा के भय से, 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 अश्रु बिंदु ढलते देखा, अश्रु बिंदु ढलते देखा, अपना मान टले टल जाए, अपना मान टले टल जाए, भगत का मान टलते देखा, भगत का मान टलते देखा। ओ हरि को नियम बदलते देखा, हरि को नियम बदलते देखा। जिनके बंक भ्रकुटी के भय से सागर शब्द उछलते देखा, उनको माँ यशोदा के भय से अश्रु बिंदु दृग ढलते देखा। यदि एक नदी नजर टेर कऽ दै छथिन तऽ पूरा धरती पर, पूरा त्रिलोकी में हलचल आबि जाइ छै, तूफान आबि जाइ छै महाराज। ओ भगवान यशोदा मैया के डर से थरथराइत बरा रहल छै। जय जय राधा रमण प्यारो राधा रमण, राधा रमण प्यारो राधा रमण, जय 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 राधा रमण प्यारो राधा, जय जय राधा रमण प्यारो राधा रमण, जय राधा रमण प्यारो राधा रमण, जय जय राधा रमण प्यारो राधा रमण। ई सब जे बुझि जायत तऽ और जैने से करऽ लगै छै ने। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो, वृंदावन बिहारी लाल की। जय हो। ओहि जमाना में राक्षस होइ छलै यज्ञ में विघ्न करै लए, एहि जन्म में डीजे बना देलकै आगे। विज्ञान कहै छै हम चमत्कार कऽ रहल छी, साइंस कहै छै हम बड़ा चमत्कार कऽ रहल छी, इएह चमत्कार छी। हैं? की फायदा हेतै एहिसँ समाजके? एहिसँ एको रत्ती ज्ञान भक्ति वैराग की लक्ष्मी केओ प्रसन्न हेथिन से कहू। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। तो भगवान के पकड़ लेलखिन यशोदा मैया, और यशोदा मैया डार में डोरी बान्ह लगलखिन। आय तोरा डोरी बान्हि देबो डार में, कनुआ अहाँ बड बदमाशी कऽ रहल छी आब। तो भगवान के सोचलखिन जे उखड़ि में बान्हि देबनि काज कऽ लेब, आय यदि बान्हि देबनि तऽ कम से कम महाराज आब दोबारा एहन तरह काज नहि करतनि। तो बार बार डोरी लऽ कऽ बान्हैके प्रयास करै छथिन, लेकिन भगवान के बान्हल नहि भेलनि। अंत में थाकि गेलखिन तो भगवान वएह दू हाथ के डोरी में बन्हा गेलखिन। हरेक बेर दू आंगुर छोट भऽ जाइ छै। परीक्षित पुछलखिन दू आंगुर की छियै? तदपि द्वयंगुलम न्यूनम यदत्ता स्वबंधनम। कहलखिन महाराज दृष्टवा परिश्रमम कृष्ण कृपया सीत स्वबंधने। एक आंगुर भक्त के परिश्रम और एक आंगुर भगवानक कृपा, यह छियै दू आंगुर के भेद। भगवान कहै छथिन पहिले अहाँ कदम बढ़ाओ तखन हम कदम बढ़ायब, पहिले अहाँ आगू बढ़ू तखन आगू आगू बढ़ब, पहिले अहाँ हमरा मंदिर आउ तऽ अहाँके घर आबि जायब हम। ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तदेव भजाम्यहम। भगवान के डार में डोरी बान्हि देलखिन, उखड़ि में बान्हि देलखिन। भगवान घिसियने घिसियने अंगना लऽ जाके जोड़ा गाछ रहे, ओ जोड़ा गाछ में फंसा के खसा देलखिन। गाछ खसि पड़लै, ओहिमे कुबेर महाराज के दूटा बेटा नलकुबर मणिग्रीव पूर्व जन्म में दारू पीबै के कारण नारद जी श्राप देने रहथिन हुनका, भगवान हुनकर उद्धार केलखिन। आब इमहर नंद बाबा सबके बड़ा डर भेलनि जे हो ने हो ई जगह बड़ा उपद्रवी है, सबटा उपद्रव लल्ले पर भऽ रहल है, एहि जगह के त्याग कऽ देबाक चाही। नंद बाबा ओहि जगह के त्याग कऽ के वृंदावन में अपन घर के बसेलथि, परिवार बसेलथि, पूरा समाज बसेलथि। भगवान आब वृंदावन में रहै छथि। 5 वर्ष के अवस्था, गोपाष्टमी तिथि दिन भगवान के मन में कामना भेलनि हमहूँ गैया चरबै लए जाय। ग्वाल बाल के संगे मैया बलराम जी के संगे हिनको विदा केलखिन। भगवान छोटका छोटका गाय चरबै छथि, छोटका छोटका बच्चा, बड़ा प्रेम से। छोटे छोटे गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटे गैया छोटे छोटे ग्वाल, छोटे छोटे गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, अरे छोटो सो मेरो मदन गोपाल, अरे छोटो सो मेरो मदन गोपाल। आगे आगे गैया पीछे पीछे ग्वाल, आगे आगे गैया पीछे पीछे ग्वाल, बीच में मेरो मदन गोपाल, छोटे, जय हो जय हो। छोटे छोटे गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटे गैया छोटे छोटे बाल, छोटो सो छोटो सो छोटो सो मेरो मदन गोपाल। यारो छोटो सो मेरो मदन गोपाल। हरि छोटो सो मेरो मदन गोपाल। हरि छोटो सो मेरो मदन गोपाल। भगवान गैया चरावे के क्रम में सबसे पहले बकासुर नामक राक्षस, बत्सासुर और अघासुर बोगला बन के लेल मारे के लेल भगवान चोंच के फाड़ दिलखिन। बच्चा बन के लेल राक्षस लतार से मार देबनि, भगवान पैर पकड़ के पटक दिलखिन। और अघासुर नामक राक्षस एना मुंह फाड़ने पड़ल रहे रोड पर में, ग्वाल बाल आबि रहल छथिन, ग्वाल बाल के भेलनि गुफा छियै, एहि गुफा में प्रवेश करब, कनि गेन बढ़ाउ ने, गुफा में प्रवेश करब महाराज। भगवान कतबो मना केलखिन लेकिन ग्वाल बाल मानै लए तैयार नहि, प्रवेश कऽ गेलखिन। भगवानो पाछू पाछू, जे भले विपैत छै, भगत के विपैत हमरे विपैत, भक्त के बचबै दुआरे भगवान पाछू पाछू प्रवेश कऽ गेलखिन, मुँह बंद कऽ लेलखिन। ग्वाल बाल तऽ अग्नि ज्वाला से मरि गेलै बिख से, लेकिन भगवान त्रिविक्रम शरीर धारण कऽ के पेट के फाड़ि देलखिन, सब ग्वाल बाल के बाहर अनलथि, अघासुर के वध कऽ देलखिन। भगवान अमृतमय दृष्टि से सब ग्वाल बाल के भगवान जीवित कऽ देलखिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। आब भलन भगवान के जे कहीं ग्वाल बाल के डर नहीं भऽ गेलो तऽ भगवान नया नया खेल खेलै छथि, कखनो मोर बनि कऽ, कखनो तोता बनि कऽ, कखनो हिरण बनि कऽ, कखनो जेना बकरी चलै छै तहिना एकटा के देह पर एकटा पीठ पर बैसल औरे भरत जकाँ, कखनो चोरा नुकी, कखनो कबड्डी खेलै छथि, कखनो गोली डंटा खेलै छथि, अनेक प्रकार के भगवान लीला करै छथिन जे सबक मोन के बहलेबिए। भगवान अपना भगत के आनंद दे लीला करै छै। आब अचानक भगवान के भूख लगलै, सब अपन अपन जलखै निकालि के खाए लगलखिन बैस के वएह बॉल पर में। ग्वाल बाल के मन में बड़ा प्रेम भाव, अपन आनल जलखै भगवानो के खुआबे लगलखिन, भगवान अपन आनल ग्वालो बाल के खुआबे लगलखिन, ओ ओकर ओ ओकर ओ ओकर। शास्त्र कहै छथिन ऐंठ ककरो नहि खेबाक चाही, लेकिन भगवान के भक्त के ऐंठ ऐंठ नहि होइ छै। ब्रह्मा जी देखलखिन तऽ ब्रह्मा जी तऽ बड़ा विचार करे वाला, ब्रह्मा जी मोने मोन सोचै छथिन भगवान नहि छिया, तऽ ब्रह्मा जी बच्चा के हरण कऽ लेलखिन, बच्चा जे चोरै लए गेल रहै चोरा लेलखिन सबटा। इम्हर भगवान जे बच्चा ताके लए गेलै तऽ ग्वालो बाल के चोरा लेलखिन। भगवान बुझि गेलखिन ब्रह्मा जी के बात, तऽ भगवान अपने ग्वाल बाल बनि गेलै, भगवान अपने बच्चा बनि गेलै। 1 साल तक भगवान बच्चा बनि कऽ रहलखिन, बच्चा बाछी बनि कऽ, आ 1 साल तक ओतेक चरवाहा बनि कऽ रहलखिन भगवान। बोली प्रेम से चरवाहा भगवान की जय हो। भगवाने बनि कऽ छै। आब सोचू जकरा हाथ में लाठी रहे लाठियो भगवान बनलै, मुरैठा रहे मुरैठा भगवान बनलै, घंटी तऽ घंटी भगवान, हरेक चीज भगवान बनि गेलखिन महाराज, हरेक चीज। बलराम जी देखलखिन एकदा चार्यन बत्सान सरामो वनमा विशत। एक दिन देखलखिन जे गाय जे चरित रहे दूर में आ बच्छा चरित रहे दूर में, लेकिन दोनों के तते प्रेम भऽ गेलै, दौड़ गेलै दूध पियाबऽ लगलै, दूध पियबै छलै गाम पर, लेकिन भरि रास्ता दूध पियबिते रहलै गाय सब। ब्रह्मा जी कहलखिन एहिसँ पहिले जे बच्चा जाइ छलै दूध पीबै लए तऽ गाय सब लथार मारै छै, हरदम नहि ने पीबऽ दै छै, टाइम होइ छै जखन दूध दुहैके तखन पीबऽ देत, आन घड़ी जेबै तऽ मुँह फोड़ि देत अहाँके। लेकिन देखलखिन प्रेम से पियबै तऽ ध्यान से देखलखिन तऽ बच्चो भगवाने, चरवाहो भगवाने, लाठियों में भगवान, गमछो में भगवान, घंटियों में भगवान, डोल डोल में भगवान, डोलची में भगवान, कंबल में भगवान। कहलखिन देखियो तो हमर कन्हैया जी सब ठाम तो भगवाने भगवान। 1 साल के बाद ई बात कहलखिन जाके गाम पर में, 1 साल तक नहीं बुझल के की ब्रजवासी सब किया नहीं बुझल के, 1 साल तक ब्रह्मा जी चोरा के रखने रहलखिन सबके। 1 साल के बाद भगवान पहुंच गेला ब्रह्मलोक, इलाज कऽ देलखिन ब्रह्मा जी के। ब्रह्मा जी जे गेलखिन देखे लए जे देखिए जेल में कतऽ छै ग्वाल बाल सब, ठीक छै कि नहि। ताबे ब्रह्मा जी के रूप धारण कऽ के भगवान सिंहासन पर जाके बैस गेला। आ मेन द्वारपाल के कहलखिन यदि कहीं कोनो नकली ब्रह्मा जी कतौ देखा पड़े, आइ काल्हि नकली मुकान बना कऽ घुमैत रहै छै लोक सब बहुरूपिया। यदि कहीं नकली मुकान बना के मर मर घूमे तो बहुरूपिया के पकड़ के ढंग से पकड़ के इलाज करिए। भगवान बैस गला, ब्रह्मा जी जब वापस अले तो पकड़ के सब मारिए लगलनि एक दिस। ब्रह्मा जी कहै छथिन हम ब्रह्मा जी छी, और मारऽ लगलनि। तखन जे तकलनि तऽ सिंहासन पर देखलखिन भगवान के बैस, बुझि गेलखिन साक्षात भगवान छियै। नौमिड्य तेव्र बपुसे तड्डिम्बराय गुंजा वतंस परिपुच्छल सन्मुखाय वन्य सृजे कवल वेत्र विषाण वेणु लक्ष्मस्त्रिये मरुपदे पुष्पांग जाय। भगवान के 40 टा श्लोक में स्तुति केलखिन। भगवान कहलखिन ई गीत नाद से हमरा बढ़िया नहीं लगैया, स्तोत्र से हमरा एकेटा चीज नीक लगैया कि जतेक बेसी संख्या में लोग हमरा लग में भक्त इनके राखि दैया, हमरा जतेक भक्त के दर्शन करबैया ओतेक मोन हमर खुश भऽ जाइया। तैं भगत सबके समय समय पर कीर्तन, समय समय पर कथा, समय समय पर जुलूस, समय समय पर झांकी निकालबाक चाही। जतेक लोक भगवान के देखे लए अबै छनि भगवान के ओतेक नीक लगै छनि। चोरा नुका के धर्म नहीं करी, कथा कीर्तन एकांत में नहीं कयल जाइ छै, बाहर में क्या कयल जाइ छै, एकांत विशाल जगह पर में जतेक लोक भगवान लग में एतनि ओतेक लोक के कल्याण हेतै। ओतेक लोक के कल्याण हेतै तऽ ककरा माध्यम से कल्याण हेतै? फला बाबू के माध्यम से, फलाना जजमान के माध्यम से। तऽ भगवान हुनका पर बहुत प्रसन्न होइ छथिन। ताहि दुआरे अहाँ तऽ हमर भक्त के छीन लेलहुँ एक साल के लेल, तैं अहाँके श्राप दै छी कलयुग में जन्म लेबऽ पड़त अहाँके। अब ब्रह्मा जी के नाभादास जी महाराज बनि कऽ आबऽ पड़लनि। भक्तमाल ग्रंथ जखन लिखलनि तखन प्रायश्चित भेलनि तकर। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अब एक दिन भगवान ग्वाल बाल के मोन भेलनि तारकुन खायके। तारकुन बुझै छियै? तारा गाछ में तारकुन होइ छै। ग्वाल बाल के मोन भेलनि, एकटा जंगल में तारा गाछ रहे। बलराम जी कहलखिन सरकार ओहि जंगल में एकटा राक्षस रहै छै जकर नाम छै धेनुकासुर। भगवान गेलथि, बलराम जी उठा के पटकलथि, ओकरा मारलथि। तारकुन सब गोटे खूब प्रेम से खेलथि, सब वापस आबि गेलथि। इम्हर गाम पर एलखिन तऽ देखलखिन नंद बाबा के बड़ा टेंशन। नंद बाबा मुड़ी लटकेने बड़ा उदास। बाबा की भेल? लला कंस महाराज के आदेश छनि जे नील कमल पुष्प आनि कऽ हमरा पहुंचाबै के लेल, तखने हमर रुद्राभिषेक हैत, और नहीं आनि के देब नंद बाबा तऽ बंदी बना लेब। नील कमल कतऽ भेटतै बाबा? कहलखिन ओ ततऽ भेटै छै जे कालिया नाग के बसेरा छै। कालिया नाग के दह कोई पार सरोवर छै, ओहि सरोवर में नील कमल फूल, नील कमल पुष्प रहै छै। भगवान कहलखिन चिंता नहीं करू। अगिला दिन जेठक महीना रहे, अखाड़क जेठ अखाड़ के महीना। भगवान के मोन भेलनि जे आइ कनी बैट बॉल खेले, गेंद गेंद डंटा लग बाल बाल के संगे सब गोटे खेलाय लगलथि बड़ा प्रेम पूर्वक। भगवान के जखन नंबर एलनि तऽ मारि देलखिन करकरा के हेलीकॉप्टर शॉट एकटा, सीधे जाके जमुना जी के जल में खसले गेंद। आब तऽ ग्वाल बाल सब हमर गेंद हरा गेल, गेंद हरा गेल, नहीं लऽ के जायब तऽ बाबू मारत हमरा। ओ बिल्लू मंगल के गेंद रहे। भगवान कहलखिन गेंदे ले अनेर प्राण जरल रहे, आनि दै छी रुकू। भगवान मुरठा बनि के आ सीधे महाराज कदमा गाछ पर चढ़ि गेलै। धाय कदम्ब चढ़े नंदलाला, मुरली अधर धर श्याम तमाला। भगवान डार में बंसी रख लेलथि और कदमा गाछ पर चढ़ि के सीधे कूद गेलखिन। तीन लोक कर भार ले कूदी परे ऐसी, थिरक उठे मृदपद कमल फने खत्तर 30। 101 मुंह वाला कालिया नाग रहे ओहिमे, आ ओकर मुंह से ज्वाला निकलैत रहै छलै हरदम। 3 टा पत्नी ओकरा रहे। कश्यप जी के पुत्र छियनि, गरुड़ जी के डर से नुकायल छथि, गरुड़ जी के श्राप पड़ल छनि, एहिमे नहि एथिन। आ गरुड़ जी तऽ दुश्मन छथिन, कियाकि हिनकर माय के दासी बना के राखि लेने रहथिन नाग माता कद्रू। ओहि दुश्मनी से गरुड़ जी महाराज सांप के मारै छलखिन, लेकिन गरुड़ जी के श्राप रहनि, जमुना जी में नहीं आबि सकै छथि। जमुना जी के जल में जाके नुका गेलखिन। भगवान जाके भयंकर युद्ध केलखिन महाराज। आब तऽ ग्वाल बाल सब दौड़ के गेला जमुना जी यशोदा मैया के उपराग दै के लेल। इमर भूकंप हेवा लगले ब्रजमंडल में, भगवान जे पानि में कूदि गेलखिन से वज्रपात रहवा लगले, नक्षत्र तारा टकराए लगले महाराज। यशोदा मैया नंदवा दौड़ा लगलथि कनैत कनैत। ग्वाल बाल सब कहै छथिन, कूदे जमुना में, हो कूदे जमुना में कन्हैया लेके मुरली, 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 लेके मुरली कन्हैया लेके मुरली, लेके मुरली कन्हैया लेके मुरली, कूदे जमुना में, कूदे जमुना में कन्हैया लेके मुरली, कूदे जमुना में कन्हैया लेके मुरली। हरि बोल। कूदी परे बनवारी जल में ग्वाले ठारे रोबे, परे बनवारी जल में ठारे रोवे, कूदी परे बनवारी जल में ग्वाले ठारे रोबे, कूद परे बनवारी जल में ग्वाले ठारे रोवे, कुछ तो ग्वाले घर को भागे जसुदा जाई पुकारे, कुछ तो जसुदा जाए पुकारे, जल में कूद पड़े, जल में कूद पड़ो तेरो छैया लेके मुरली, जल में कूद पड़े तेरो छैया लेके मुरली, कूदे जमुना में कन्हैया लेके मुरली, कूदे जमुना में कन्हैया लेके मुरली, लेके मुरली कन्हैया लेके मुरली, लेके मुरली कन्हैया लेके मुरली, कूदे जमुना में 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 कन्हैया लेके मुरली। तच्चित्र तांडव विरोण फणाद पत्रो रक्तम मुखे रुडुबमन भग्न गात्र। भगवान कूद कूद के ततेक मारलखिन ओकरा। पहले तो कहलखिन हमरा शरण में आबि जो, उद्धार कऽ देबो तोहर, लेकिन अभिमानी जीव भगवान के शरण में नहीं अबै छै। अभिमानी अपने अभिमान में रहै छै, आ जे भगवान के शरण में चलि जायत ओ बुझै छै बेवकूफ छै, एकरा ज्ञान त्यान नहीं छै। शरण मने बुझलियै ने, शरणागति वैष्णवता के नाम छै शरणागति। वैष्णव दीक्षा के अर्थ छै शरणागति। तो लोग कहै छै बड पाप के नहीं रहते, मंत्र ल ले, हरदम पाप करते हैं, कड्डी पैर ले, चानन क ले। जे अभिमानी जीव है ओकरा भगवान के शरणागति नहीं भेटते। ओकरा मस्तक पर चंदन नहीं देखबै, ओ अहाँके भरि दिन फेयर लवली मुँह में रगड़ैत रहत। 5000 टके किलो दै छै, एहिसँ कल्याण होयवला छै? अचानक नहीं करत मस्तक पर। चंदनस्य महत पुण्यम पवित्रम पाप नाशनम आपदाम हरते नित्यम लक्ष्मी वसति सर्वदा। चानन नित्य करबाक चाही, माला पहिरे में कोनो दोष नहीं छै महाराज। एहि झूठ फूस के जे नाना तरहक बात कहि दै छथि लोक, तो ओहि पर में नहीं जाओ। स्वयं शास्त्र के अवलोकन करियो। देवी भागवत के श्लोक सुनियो एकटा। तुलसी काष्ठ निर्माण मालाम गृह्णाति जो नरः पदे पदे अश्वमेधस्य लभते निश्चितम फलम। देवी भागवत में कहै छथिन तुलसी काठ मने तुलसी सुखैल तुलसी के माला बना के गृह्णाति जो नरः, जो नर ग्रहण करता है, पदे पदे, पद मने चरण, चरणे चरणे, एक एक डेग में वो जतेक चलते एक एक कदम पर ओकरा माने एकटा पैर जे उठेतै तुलसीधारी व्यक्ति, चंदनधारी व्यक्ति, पदे पदे अश्वमेधस्य लभते निश्चितम फलम, ओकरा एक एक डेग में एक एकटा अश्वमेध यज्ञ के फल प्राप्त होइ छै ओकरा। है जीवन में कैल कहियो मोती झालेर लटका लेब गर्दन में, चकमक चकमक चकमक, लाल पियर उजर हरियर, एहिसँ किछु होयवला छै? स्कंद पुराण में कहै छथिन, यत कंठे तुलसी नास्ति ते नरा मूढ़ मानसा। ई व्यास भगवान लिखलखिन, हम नहि कहि रहल छी अहाँके, व्यास जी के वचन कहि रहल छी। तुलसी काठ के जे माला, यत कंठे तुलसी नास्ति ते नरा मूढ़ मानसा, ओ मूर्ख व्यक्ति छथि जे भगवती तुलसी से वंचित छथि, भगवान के वैष्णव दीक्षा से वंचित छथि। ते नरा मूढ़ मानसा सुनो विष्ठा समम चानम, ओकर अन्न विष्ठा के समान, ओकर हाथक जल जलम च मदिरा समम, दारू के समान। एते पाप छी महाराज। जे तुलसी धारण करै छथि, सिखते सिखते तु बाज पेय लभते, एक एक कौर जे भोजन करै छथि ओ तऽ बाज पे यज्ञ के फल प्राप्त होइ छै। 56 भोग बनले ने की कखन हेतै? आबि गेल छै जी। अच्छा, बिना तुलसी पात के भगवान स्वीकार करता? किया दै छै तुलसी पात? कोन जरूरी है? नहीं दियो। बिना तुलसी में जल देने अहाँके पूजा संपन्न हैत? बड दीप लेसै छी अहाँ सब, बिना तुलसी लग में दीप लेसने अहाँके पूर्ण हैत? छोड़ दियो भाई। यदि तुलसी से अहाँके एतेक डर है, तुलसी नरक में अहाँके लऽ के जत। झूठ नहीं बजिया। संसार में मानव जीवन में एहन जगह छै जतऽ झूठो सत्य से नमहर भऽ जाइ छै। अहाँके बच्चा अहाँके आयत कहले 1000 टका दे, मैं मेला देखे लए जेबै, देबै अहाँ? बड राजा हरिश्चंद्रक बेटी सब छी, देबै ओकरा? अगर केओ पड़ोसी मांगे लए आबि जायत अहाँके जे 1 लाख टका दिअ, देबै अहाँ? तऽ हम तऽ कहबै नहि हमरा किया कहलियै। आ उचित छै भाई, आब एना जे देबऽ लगतै लोक तऽ सबटा दऽ दियौ। नहि छै? भिखारी आयत अहाँ कहि ले डिमांड पर डिमांड करत, जतनी जरूरत ततनी ने देबै अहाँ। बच्चा के तऽ उतनी देल जेतै जैसे ओ मनुख बनल रहो, नहि तऽ ओ तऽ लम्पट भऽ जेतै भाई। पागल व्यक्ति आयत अहाँके मांगे लए, की करबै अहाँ? बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान। लाउड स्पीकर बंद भऽ गेल, आवाज नहीं आबि रहल है बाहर के स्पीकर सो। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की जय। अपने उन्हें मशीन को है ने। तो कहीं के तात्पर्य मानव जीवन में सत्य असत्य के अलग बात छे, लेकिन तुलसी रुद्राक्ष के अलग बात छे। अनेरो तो झूठ नहीं बजत रहे भरि दिन तुलसी बैर के। जे तुलसी धारण करते वो तो कम से कम पांचमाला भगवान का नामो तो जप करते भाई कि नहीं करते? वो जीवन में बहुत रास एहन चीज छे तकरो तो त्याग क दै छे, जैसे पाप होइ छे से ओ तो नियम करै छे। जीव हत्या नहीं करब, मांस नहीं ग्रहण करब, प्याज लहसुन नहीं खायब, गाजर नहीं खायब, दारू नहीं पीब, ई सामान्य बात छे। महाभारत में देलखिन है जे संकल्प करै छै जे मांस नहीं खायब, तो भगवान उनका कते पुण्य दै छथिन। तो 100 जन्म तक कोनो महात्मा यदि पानि में बैस के भजन करते, आकाश के नीचा में रौद में बैस के, अथवा अत्यंत शीत लहर में बैस के, अथवा पंचाग्नि 5 को घूर क के बीच में बैस के, ओ पुण्य ओहि व्यक्ति के भगवान दै छथिन जे संकल्प करी आब हम मांस ग्रहण नहीं करब, मध्य मांस आब हम भोजन नहीं करब है। ई मानव शरीर एहि के लेल नहीं भेटले है। मानव शरीर सात्विक संपन्न हेबाक चाही। एहि तन कर फल विषय न भाई, स्वर्गौ स्वल्प अंत दुखदाई। बाद में बहुत कष्ट होइ छै मांस खाय वाला लोक सबके। मांस खाय वाला लोक सब की होइ छै, ओकर देह के मांस काटि काटि के जमराज के दूत कुकुर सबके दैत रहै छथिन। आ मरे नहि छै ओ, कियाकि जीवात्मा तऽ मरते नहि। एक बेर तऽ मरले छै, आब कते बेर मरते भाई? देह के चमड़ा छाँटि छाँटि के कुकुर सबके दैत रहै छै। ताहि दुआरे सावधान। बोले ब्रह्म से भक्त वत्सल भगवान की जय। तऽ कालियानाग शरण में आबि गेलनि भगवान। सरकार हम तऽ पापी छी, जन्मे से साँप छी हम, हमर जहर ज्वाला तऽ होइते छी सरकार, हम की करबै से हमरा। भगवान कहलखिन जल्दी से निकलू एहिमे से, रमणक द्वीप चलि जाउ। कालियाना कहलखिन अगर हम जायब तऽ गरुड़ जी मारि देतै। भगवान कहलखिन आब नहि मारतै। अहाँके माथा पर चढ़ि कऽ जे हम नृत्य केलिए, भगवान फण पर चढ़ि कऽ तांडव नृत्य केलखिन हेँ, ओ चरण चिन्ह भऽ गेलै ओकरा मस्तक पर। ई जे चिन्ह देख लेतै स्टंप मोहर, गरुड़ जी महाराज अहाँ किछु नहि करता। तऽ केहन चिन्ह रहै छै साँप के माथा पर, देखलियै कहियो? चानने जकाँ रहै छै चिन्ह। ऊर्ध पुंड चंदन जना करै छथि लोक, तेहने चानन के चिन्ह रहै छै साँपक कपार पर। लेकिन एकटा और विडंबना छै, ओरिजिनले साँप के कपार पर रहै छै ओ करकरे तरके ढोरवा तोरवा के नहि रहै छै। जे सब ढोरवा रहत से चानन किया करत? जे ओरिजिनल रहत भगवान के भक्त सएह ने चानन करत। असलिए सांप के कपार पर में चानन रहै छै, आ जे सब ढोरवा सब है मचगिद्दी सब, ओकरा सब कपार पर नहीं रहै छै। भगवान स्टंप दऽ देलखिन है जे हमर अनुयायी है, जे हमर भक्त है। स्कंद पुराण में कहै छथिन जे प्रत्येक दिन मस्तक पर चंदन करते हैं, हुनका जमराजो देख के प्रणाम करै छथिन। ताहि दुआरे ऊर्ध्व पुंड चंदन करू निश्चित रूप से। ई जे चानन छै, ई केला से अहाँके कुटमैती नहि गड़बड़ायत, घटकैती नहि घूमत। हँ, हेबे करत बियाह दान यदि शौक। हँ, लेकिन चानन करू, चानन करे में कोनो दोष नहीं छै। स्कंद पुराण में देलखिन है, यज्ञोदानम तपो होम स्वाध्याय पितृतर्पणम ऊर्ध्व कुंड्रम बिना कार्यम निष्फलम भवति सर्वथा। जकरा मस्तक पर चंदन नहीं छै, ओकर कैल धैल यज्ञ, ओकर कैल धैल तपस्या, ओकर कैल धैल व्रत, ओकर कैल धैल स्वाध्याय, ओकर कैल धैल तर्पण सबटा ओहिना रहि जाइ छै, कोनो फल ओकरा नहि भेटै छै। तैं बिना चानन के नहीं मंदिर जाए, नहीं पूजा पाठ करी, पहले चानन करी, स्नान करी, चंदन तिलक करी। चाहे बूढ़ होए, बच्चा होए, लड़की होए, लड़का होए, स्त्री होए, पुरुष होए, चाहे जवान होए, चाहे बूढ़ होए, हरेक व्यक्ति के मस्तक पर चानन हेबाक छै। हाँ, दक्षिण भारत में जाके देखियो, स्त्री सब बिना चानन के नहीं घर से बाहर नहीं निकले छथिन। माथा में चानन आ खोपा में फूल उनका रहिते छै निश्चित रूप से। ई दूटा चीज निश्चित सिद्धांत छै, तैं चानन अवश्य करबाक चाही। बिना चंदन के जे व्यक्ति घर से बाहर निकलै छै अथवा दर्शन ओकर भऽ जाइ छै, तऽ शिखा तिलक विहीनस्य श्मशान सदृशम मुखम। जकरा माथा में टीक नहीं और जकरा माथा में चंदन नहीं, एहन व्यक्ति के मुंह अगर देखा जाए तऽ श्मशान जाय के जे ओ प्रायश्चित होइ छै से प्रायश्चित करऽ पड़ै छै लोक। केना प्रायश्चित हेतै? एने मुंह वाला तऽ सबटा देखाइते रहै छै बिना चानन वाला सब। तऽ कहलखिन तेषाम आदित्यम अवलोकेण प्रायश्चित्तम समाचार। भगवान सूर्य दिस ताकि दिए ने, प्रणाम करी, तऽ भगवान सूर्य ओ पाप के नष्ट कऽ दै छथिन। माने बिना टीक वाला, बिना चानन वाला देखा जाए। अच्छा, एकटा बात गौर के लिए, स्त्री के ते बुद्धि किया भगवान दिलखिन? किया एते बुद्धि होइ छनि स्त्री के? कियाकि सबसँ नमहर ठीक होइ छनि हुनका। देलखिन ने शास्त्र में हरेक चीज भगवान पुरुष से बेसी दऽ देलखिन स्त्री के। हमसब तऽ कतहु नहि छी। लोक के लगैत हो जे स्त्री कमजोर, स्त्री कमजोर नहि। स्त्री में की सब दऽ देलखिन भगवान बेसी पुरुष से? सुनियो कनी ध्यान से। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। अगल बगल में क्यों सुतल नहीं ने छै, जगा देबै। आहारम द्विगुणम चैव, पुरुष से दुगुना भोजन स्त्री के। सबसे पहले खुराक के कहते नहीं नहीं, पुरुष तक पुरुष के बस इतनी छै जो तो सचार लगा के एक बेर खेलक, स्त्री सबके भरि दिन चलते रहै छै। देखबै खिड़की पर राखल, ओहि कोठी पर राखल, माने जते जे काज केलक ततऽ बाटी में राखल रहै छै, अपन देने गेल अपन। भोजन दुगुना। अच्छा, दुगुना तऽ जरूरी छै भाई, जे काज करते बेसी तऽ खुराको बेसी हेतै। जतेक इंजन नमहर होइ छै जनरेटर के, ओते तेल पीबै छै। भरि दिन भरि राति काज करते तऽ खुराको तऽ बेसी हेबाक छै। आहारम द्विगुणम चैव और चतुराई चारि गुना। पुरुष से बेसी बुधियार होइ छै अहाँके स्त्री से। कते? 4 गुना बेसी। और कहलखिन महाराज बुद्धि षडगुणम तथा, बुद्धि 6 गुना बेसी दऽ देलखिन स्त्री के। पुरुष से कते गुना बेसी बुद्धि? 6 गुना बेसी बुद्धि। कामाष्ट गुणम तथा, आ काम के शक्ति 8 गुना बेसी दऽ देलखिन महाराज। ताहि दुआरे हम सब नहि सकब, झगड़ा तगड़ा नहि करब, ताहि दुआरे कहियौ हँ, जे कहे से मानि लिए, कियाकि कतऽ छोटकी मोबाइल, कतऽ छोटकी आ कतऽ बड़का सकतै से हमरा कहबै। एकर पावर, एकर पावर में अंतर छै कि नहि? अनेरो जे ढाई लड़े ले पुरुष सबके देखबै अनेरो मारि करैत रहत, मारि तारि नहि करी, सकबे नहि करबै भाई। ए तऽ 8, ए तऽ मेमोरी दऽ देलखिन 8 गुना बेसी। ए तऽ हमरा सबके 1 जीबी है, एकरा 8 जीबी केना से? ठीक है भैया जी, नहीं बिल्कुल मार नहीं करी, पर भैया जी कहियो नहीं करी चाहे। होली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अगर आए कह देतीन सौते पी करो तो सौते पी कर ही जाता, लेकिन भोजन के डिमांड नहीं कर सके। एक दिन 7 दिन तक साग बना के दिलखिन अहाँके भैया जी खाय ले, 7 दिन तक, लेकिन मजाल हो जे बाजि देती दोसर तरकारी करू। सासुर में तो कनिए ना, लेकिन नहीं बजल, बजबाको नहीं चाही। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तऽ उद्धार केलखिन कालियाना के। ओहि दिन सब गोटे जमुने जी के कात में रहलथि। आइ जे देखलखिन सामर्थ्य भगवान के अद्भुत रहनि। अगिला दिन ओहि दिन राति में भयंकर आगि लागि गेलै महाराज ओहि जंगल में। भगवान ओहि अग्नि के पी गेलखिन, मुखाद अग्नि रजायत, सबके रक्षा केलखिन। आगू प्रलम्बासुर नामक राक्षस के भगवान उद्धार केलथि। इमर आब भगवान बंसी बजबै छथिन बड़ा प्रेम भाव से, गैया चरबै जाइ छथिन। जतेक गोपी सब सबके मन के भगवान मोहित कऽ लेलखिन बंसी बजा के। बंसी बजा। राम बजाई आज मुरलिया, राम बजाई आज मुरलिया, श्याम बजाई, श्याम बजाई आज मुरलिया, श्याम बजाई आज मुरलिया, श्याम बजाई। हे अपने अधरन गुण सो, हे अपने अधरन गुण सो, श्याम बजाई आज मुरलिया। पम गम पम पम गम पम ग सा, पम गम पम पम गम पम ग सा, श्याम बजाई आज मुरलिया, श्याम बजाई, श्याम बजाई आज मुरलिया, श्याम बजाई श्याम बजाई। जोगी जंगम जति सती, जोगी जंगम जति सती, सुर नर न पावत पार ते। जोगी जंगम जति सती, निरसानी पमा पग मगर जोगी जंगम जति सती, सुर नर न पावत पार मोह लियो। इस बंसी की धुन बजाने के बाद क्या हुआ तो देखिए। मोह लियो मन रंग करके, मोह लियो मन रंग करके, श्याम बजाए आज मुरलिया, श्याम बजाए आज मुरलिया, श्याम बजाए आज मुरलिया, श्याम बजाए आज। बरहा पीडम नटवर बपु, कर्णयो कर्णीकारम, विवरदवास कनक कपिसंबय जयंती पंचमाला। भगवान नटवर वेश धारण कऽ कऽ भगवान के जतेक श्रृंगार होइ छनि ओहिमे एकटा श्रृंगार छनि जकर नाम छियै नटवर वेश, नटवर श्रृंगार। मने भगवान दुल्हा रूप धारण करै छथिन, ओ दुल्लह रूप के वेश के नाम छियै नटवर। नटस्य वरः इति नटवरः, नटेषु जेन श्रेष्ठः सह नटवरः। जो नट का वर है उसे नटवर कहते हैं, या जो सबको नचाने में श्रेष्ठ है उसे नटवर कहते हैं। तो सबसे पैघ नर्तक के जगत भोला बाबा तांडव नृत्य करे छे। नृतावसाने नटराज राजो ननाद ढक्काम नव पंचवारम। तो भोला बाबा तो पहाड़ पर नचै छथि। जखन देखलखिन भोला बाबा श्याम सुंदर कन्हैया तो सांपक मुंह पर नहीं चलेलथि, कालिया नाग के मुंह पर में ई तो हमरो से नवर नटुआ भऽ गेलै। तो आबि के प्रेम से बाबा भगवान के गर्दन में माला अर्पण कऽ देलखिन। और एकटा और, जखन भगवान रास करैत रहथिन तऽ रास करे काल में एक दिन देखलखिन पार्वती मैया के श्रृंगार करैत। भोला बाबा कहलखिन की बात छै, बड़ा एकदम देखै छियै 16 श्रृंगार भऽ रहल छै, कतौ जेबाक छै की, नैहर तैहर के प्लान? कहलखिन नहीं नैहर नहीं, श्याम सुंदर कन्हैया वृंदावन में जमुना नदी के कात में रास मना रहल छथिन, तैं हम ओतऽ जा रहल छी। भोला बाबा सुनलखिन, बस अब तऽ हमहूँ जायब। कहलखिन नहीं, not allowed for lady gents, ओहिमे जेंट्स के अलाउ नहीं छै, अहाँ नहीं जा सकै छी, केवल ओनली फॉर लेडीज, केवल स्त्री जा सकैए। भोला बाबा कहलखिन तऽ हमरो बना दिअ ने। कहलखिन अहाँके के स्त्री बनायत से हमरा कहू, अहाँके स्त्री बनायल जा सकैए? ई जे जटा जूट है, चिता भस्मा लेपो गरल मसनम दिक्पद्धर, जटाधारी कंठे भुजगपति हारी पशुपति, पूरा देह में सापे सासा करैत रहैए। आ ई जे केस के थकरै ले जेतै कियो तऽ वो एक ट्रक कंघी टूटि जेतै, लेकिन अहाँके केस नहि सोरियात, भयंकर अहाँके केस है। भोला बाबा कहलखिन एकटा काज करू, केस यदि नहि थकरैत रहए तऽ खोपा बान्हि ली, बान्हि दियौ के। हाँ, हड़बड़ी में देखबै महिला सब बान्हि लेत। भोला बाबा के खोपा बना देल गेलै। कहलखिन चुनरी खूब नीचा के दऽ दियौ जे मुँह नहि देखाय। आ सबटा बात व्यवस्था कऽ के भोला बाबा एक दिन ओ भोले भंडारी बनकर ब्रज की नारी वृंदावन पार्वती भी मना के हारी, पार्वती भी मना के हारी, राम ने त्रिपुरारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। पार्वती से बोले मैं भी चलूंगा तेरे संग में, होए होए। पार्वती से बोले शंकर मैं भी चलूंगा तेरे संग में। राधा संग मोहन नाचे मैं भी नाचूंगा तेरे संग में, राधा संग मोहन नाचे मैं भी नाचूंगा तेरे संग में। रास रचेगी, रास रचेगी ब्रज में भारी, हमें दिखाओ प्यारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। दिन वो भोले भंडारी बन करके ब्रज नारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। सरक गई जब सारी, मन मुस्काए बनवारी। डर से गई जब सारी, नंद में बनवारी वृंदावन आ गए। आ गए वो भोले भंडारी, बन करके ब्रज नारी वृंदावन आ गए हैं। वृंदावन आ गए हैं, आ गए हैं, आ गए। भोला बाबा त्रिलोचना सखी के रूप धारण कऽ केलखिन, भगवान के संगे विवाह भेलनि रास में। अखनो गोपेश्वर बनि के छथिन, गोपी बनि के। बोले प्रेम से गोपीनाथ महादेव की जय, गोपेश्वर भगवान की जय। तऽ नट नाम छियनि महादेव के। महादेव जिनका वरण केलखिन, ताहि दुआरे भगवान के नाम नटवर पड़ि गेलनि। बरहा पीडम नटवर बपुहु कर्णयोः कर्णिकारम। भगवान मोर पंख धारण करै छथि, कान में कनेल के पुष्प धारण करै छथि, एना के खोसने नहि छथि, पीताम्बरी पहिरने भगवान अधर पर में बंसी धारण केने बंसी बजा रहल छथि। एहि बंसी के धुन सुनि के गोपी सब मोहित भऽ गेलखिन। भगवान केना प्राप्त हेतै ते राधा रानी के दरबार में गेलखिन। राधा रानी से अनुनय विनय केलखिन जे श्याम सुंदर कन्हैया हमर सबके पति केना हेतै से हमरा कहू। राधा रानी कहलखिन एहिके लेल तपस्या करऽ पड़त अहाँ सबके। एक बार वृषभान दुलारी गई सखिन सब मिली सब सारी। सब सखी सब गेलखिन राधा रानी के दरबार में। राधा रानी मंत्र देलखिन, कात्यायनी महामाये महायोगिन्यधीश्वरी नंद गोप सुदम देवी पतिम मे कुरुते नमः। नंद बाबा के बेटी छथिन भगवती जगदम्बा दुर्गा महारानी, और रिलेशन में भगवान के बोहिन छथिन। अगर भाई साहब के मनेबा के है तो बोहिन के मानदान बेसी करियो भाई, अपने आप भाई साहब बस में भऽ जेतै। राधा रानी कहै छथिन श्याम सुंदर के बस में करवा के तो हमर सबके नौनेद छियै दुर्गा महारानी, नौनेद के बस में कऽ के राखी, खूब मानदान करिए। अनेरो प्राण प्रियतम प्राण वल्लभ स्वामी प्रसन्न रहते। सब गोटे गेलखिन, अगहन के महीना रहे, कात्यायनी मैया के पूजा केलखिन। एक महीना तक व्रत कऽ के अगहन के मास में जे केओ कुमार लड़की एक महीना तक एहि मंत्र के पाठ करै छथि अगहन के महीना में, कात्यायनी महामाये महायोगिन्यधीश्वरी नंद गोप सुतम देव पतिम मे कुरुते नमः, तो हुनका तुरंत विवाह भऽ जाइ छनि, मनवांछित पति के प्राप्ति होइ छनि, बड़ा सुंदर पति के प्राप्ति एहि मंत्र के द्वारा। समस्त गोपी सब गेलखिन तऽ भगवान जगदम्बा प्रसन्न भऽ गेलखिन आ वचन देलखिन जे 11 महीना के बाद श्याम सुंदर भेट जेतै। गोपी सब मन उनटि गेलै, बेसी मानदान करबै तऽ मोनो कखनो काल के उनटि जाइ छै, मानोदान कनि कंट्रोल कर। ततेक मानदान कऽ देलखिन अहाँके, आब तऽ गोपी सब कपड़ा खोलि कूदि गेलै जमुना जी झुलेर कला रहल। भगवान देखलखिन, देखियो नगन नहाव निलज्ज स्वभावा तुम सब ताहि सहज अपनावा। स्त्री के नग्न स्नान नहीं करबाक चाही, सचेल स्नान करबाक चाही। अहाँ सब पाप कऽ लेलहुँ। भगवान सबटा चीर चोरा के जते कपड़ा रहे पसरल बढ़िया जकाँ सैंत सैंत के कदमा गाछ पर भगवान राखि देलखिन। कहलखिन गोपी आज कपड़ा इमहर उमहर छीटल रहे सैंत देलहुँ, आयरन तायरन कऽ के नहायल जखन भऽ जायत बढ़िया जकाँ आबि के कपड़ा लऽ जायब। आब तऽ गोपी सब लाजे थर थर, श्याम सुंदर ते दास्य करवाम तवोदितम। क्या बूढ़ी के डिस्टर्ब करै छियै? आओ बैसू बैसू, बैस जाओ बैस जाओ। तते लग में आबि कऽ बैसथिन जे एना कऽ देखब। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की। बैसा दे बैसा दे। तो भगवान आबि कऽ चेतावनी देलखिन जे अगर अहाँ भक्त छी तऽ भगत के और डिसिप्लिन मेंटेन करबाक चाही। ई नहि जे जे मोन हैत से कऽ लेब। शास्त्र विरुद्ध कर्तव्य नहि करबाक चाही और स्त्री कखनो नग्न स्नान नहि करैत। आबि कऽ शिक्षा देलखिन सबके। आब भगवान इम्हर गाम पर एलथि। समय आबि गेलै महाराज, बड़ा सुंदर समय रहे। इंद्र पूजा के तैयारी होइत रहे। इंद्र भगवान के जे पूजा होइ छनि विश्वकर्मा पूजा के बाद, ओहि समय में इंद्र भगवान के पूजा होइ छनि। तऽ सुरपति पूजन करत तैयारी, बालक जुवा जरठ नर नारी, सब गोटे मिल के 56 भोग बनबैत रहथि। भगवान पुछलखिन, ई किया बनि रहल छै से हमरा कहू। कथ्यताम में पिता कोयम संप्रभुम या उपागत। कोनो पाहुन ताहुन एलखिन बाबूजी की? बाबा आइ 56 भोग किया बनि रहल है? कहलखिन नहीं नहीं, पाहुन नहीं, सबसे पैघ पाहुन इंद्र भगवान। पर्जन्यो भगवान इंद्रो मेघा तस्यात मूर्तया। इंद्र भगवान देवता के राजा, जल हुनके अधीन में छनि, मेघक देवता छिया। पानि नहि देतै तऽ वनस्पति नहि, फसल नहि, खेती नहि, बाड़ी नहि, जल पीबै लए नहि भेटत। तैं साल में एक बेर इंद्र भगवान के पूजा हम सब करै छी। इंद्र बड़ा अभिमानी छथिन। भगवान सोचै छथि इंद्र के अभिमान के दूर करी, लीला करबाक रहनि भगवान के। दोसर बात, भगवान जते दिन गौचारण लीला केलखिन, बंसी बजेलखिन, तो गोपी सब सब आबि गेलखिन। लेकिन तैयो किछु जबरदस्त गोपी सब बदमाश बान सब्बर सब नहि एलनि भगवान लगमे। भगवान तऽ ऑफर देलखिन, buy one get one free अखन चलि रहल छै, अखन लूटि लिअ। बंसी बजा रहल छी, गाय चरबै लए जा रहल छी, जहाँ कि फेर हमर अवस्था हेतै तखन हम नहि कुदानब ककरो। तऽ जे सब कोमल स्वभाव के गोपी सब, से सब भगवान के ओ प्रेम पाठशाला में एडमिशन करा लेलथि, भक्त भऽ गेलथि। लेकिन किछु गोपी सब रहे अहाँके बड जबरदस्त, कतबो बंसी बजेलखिन, कतबो भगवान नाच केलथि, कतबो माखन चोरेलथि, ओ सब नहि एलनि। भगवान सोचै छथिन सबके उद्धार कऽ दिए। अब लीला की करथिन भगवान देखियौ। भगवान इंद्र पूजा के विरोध केलखिन। अब पूजा किनकर कयल जाय? भगवान कहलखिन पूजा करबा के तऽ दीन दुखी के गप नहि बंद हैत अहाँ सबके। माता जी कनी काल सुनि लिअ। यद्यपि हमर सबके आवाज नहि बढ़िया छै, कंठ देखते छियै कते फँसि गेल छै, होइ छै ढोल सनक जकर आवाज रहै छै लोक नहि सुनऽ चाहै छै भाइ। तऽ बस एक दिन आओर सुनि लिअ, ओहिके बाद सबगोटे निश्चिन्त भऽ कऽ एहिना बैस कऽ झुरमुट लगा कऽ गप करब खूब प्रेमसँ। आइ भेल स्वास्थ्य खराब छै, आवाज देख रहल छी की स्थिति भऽ गेल छै, लगातार क्रम द्वारे रेस्टो नहि होइ छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तऽ कहलखिन महाराज इंद्र के पूजा नहीं कह के दीन दुखी के पूजा करू, गाछ वृक्ष के पूजा करू, पर्वत पहाड़ के पूजा करू, ब्राह्मण देवता के पूजा करू, गौ माता के पूजा करू। भगवान नंदवा कहलखिन सबके पूजा तऽ बुझलहुँ, ई गोवर्धन जी के पूजा किया? तऽ भगवान सुना रहल छथिन जे गोवर्धन जी साक्षात द्रोणाचल पर्वत के बेटा छथिन। राम अवतार में हनुमान जी वरदान देने रहथिन इनका, जाहि के कारण भगवान के कठिन तप केलखिन। भगवान विष्णु के अवतार छथिन गोवर्धन जी। वृंदावन में 3 गो पहाड़ भेटत अहाँके। एकटा तऽ बरसाने वाली जे पर में छथिन सबसे ऊंच में ब्रह्म पर्वत, बरसाना के धाम, लाडली महाराज के धाम छनि राधा रानी के, ओ ब्रह्मा जी छथिन। और एकटा पर्वत नंद गांव में जाहिमे नंद बाबा के महल छै, नंदेश्वर पर्वत, बड़ा ऊपर में जा पड़ै छै, गाड़िए से लऽ जात ऊपर, आ तखन सीढ़ी पर चढ़ऽ पड़त, बड़ा पातर गली छै, नंद बाबा के कचहरी छै। और तेसर पर्वत छथिन गोवर्धन जी। तो गोवर्धन जी स्वयं भगवान छथिन। हिनकर परिक्रमा केला से व्यक्ति 84 लाख के परिक्रमा से बचि जाइए। ई जे लोग के भटकऽ पड़ै छै 84 लाख धरण के परिक्रमा केलखिन सब गोटे, 56 भोग लगेलथि बड़ा प्रेम से। लेकिन इंद्र कुपित भऽ गेलखिन महाराज। गणम सांवर्तकम नाम मेघानाम चांतकारिणाम इंद्र प्राचोदयत क्रुद्धो वाक्यम चाहे समान्युत। नारद जी जाके लेस देलखिन, आग पूजा नहीं भेल। आब तऽ इंद्र कुपित भऽ कऽ सांवर्तक मेघ के बजा कऽ भयंकर मूसलाधार बारिश से संपूर्ण ब्रजमंडल के डुबा देलखिन महाराज। ग्वाल बाल गोपी सब गैया सब सब गोटे कानऽ लगलखिन, कृष्ण कृष्ण महाभागत्वनाथम गोकुलम प्रभो, हे नाथ हम अनाथ भऽ गेलहुँ, अहाँ बिना हमर सबके के रक्षा करत? इंद्र कुपित भऽ गेलै, बचाओ। भगवान कहलखिन चिंता नहि करू, जिनकर पूजा भेलनि वएह रक्षा करता। सब गोटे गेलखिन गोवर्धन जी के कात, गिरिराज धरण के भगवान कनिष्ठ का अंगुरी पर उठा लेलखिन। इत्युक्ते केन हस्तेन कृत्वा गोवर्धनाचलम। कनिष्ठका उंगली पर 7 दिन 7 रात्रि तक भगवान गोवर्धन को उठेने रहले। आए जो जबरदस्त गोपी सब रहे से कतऽ गेलै? एते दिन लाज से घूंघटा एतऽ तक करने। भगवानक भक्ति में तो लोग के बड लाज होइ छै। अखने कुमरम भऽ जाओ आ ढोल पिपी वाला आबो तो लोग नचा लागल, लेकिन भगवान के भक्ति में लोग नहीं नच सके। डीजे साउंड आबि जाओ तो भरि रास्ता नचते जाए, भगवान के कीर्तन में नहीं नच सके, संभव ही नहीं छै। कियाकि हमरा अहाँके ओते पुण्य नहीं है। पूर्व जन्म के पाप ते हरि चर्चा न सुहाय। पूर्व जन्म के पाप व्यक्ति की सब काज नहीं कर दै छै। आए जो आंधी तूफान एलै महाराज, तऽ जखन विपैत होइ छै तऽ के भाव के भैंसुर, सबक चुनरी उड़ि गेलै, सब परायल परायल गोवर्धन के भीतर आयल। आ तखन जे भगवान के स्वरूप देखलकैन, सब गोटे मोहित भऽ गेलै महाराज। लगन तुझसे लगा बैठे जो होगा देखा जाएगा। तुमसे लगा बैठे जो होगा देखा जाएगा। मैं अपना बना बैठे जो होगा देखा जाएगा। अपना बना बैठे जो होगा देखा जाएगा। लगन तुमसे लगा बैठे जो होगा देखा जाएगा। लगन तुमसे लगा बैठे जो होगा देखा जाएगा। तुम्हें अपना बना बैठे जो होगा देखा जाएगा। बना बैठे जो होगा देखा जाएगा। मीट मीट ताली बजा के हरि बोल। कभी दुनिया से डरती थी कि छुप छुप याद करती थी। कभी दुनिया गोपी सब कहै छथिन, याद करती थी। कि छुप छुप याद करती थी। छुप छुप याद करती थी। कभी दुनिया से डरती थी। आए भगवान के जखन दखलखिन ओ स्वरूप, सबके मन मोहित भऽ भगवान कहलखिन आब नहि, एते दिन कतऽ सरकार लोकक डर से, आब की भऽ गेल? कहलखिन आब तऽ महाराज अहाँके देख के ओ सबटा डर समाप्त भऽ गेल। एते दिन लाज होइ छलै, लाजो चलि गेल। शरम अब बेच खा बैठे जो हुआ देखा जाएगा। अब बेच खा बैठे जो होगा देखा जाएगा। लगन प्रभु से लगा बैठे जो होगा देखा जाएगा। लगा बैठे जो होगा देखा जाएगा। दिन बदनामी के डर से हम अहाँके शरण में नहीं एलहुँ। भगवान कहलखिन आब की भऽ गेल? कहलखिन सरकार आपके सब डर समाप्त। लो अब पर्दा हटा बैठे दीवाने बन गए तेरे, तो फिर दुनिया से क्या मतलब? दीवाने बन गए तेरे, तो फिर दुनिया से क्या मतलब? फिर दुनिया से क्या मतलब? तो फिर दुनिया से क्या मतलब? फिर दुनिया से क्या मतलब? तो फिर दुनिया से क्या मतलब? सभी से दिल हटा बैठे, जो होगा देखा जाएगा। सभी से दिल हटा बैठे जो होगा देखा जाएगा। जीवन लुटा बैठे, जो होगा देखा जाएगा। अब जीवन लुटा बैठे जो होगा देखा जाएगा। लगन हरि से लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। प्रेम से हाथ ऊपर कर बोल। सात दिन सात रात्रि तक भगवान सबके प्रेम लुटेलथि। इंद्र के अभिमान चूर भलनि, शरण मिलखिन, भगवान आशीर्वाद दिलखिन, गोवर्धन पर्वत के यथावत राखि दिलखिन। ई जे दृश्य सब देखलखिन महाराज, सब आपस में बैस के विचार करै छथिन, ऐसे हमर सबके इंद्र, हमर गोविंद, हमर गोपाल। सुरभि गौ माता एलखिन, भगवान के अभिषेक भेलनि, भगवान के नया नामकरण भऽ गेलनि गोविंद। बोली प्रेम से गोविंद भगवान की जय। 56 भोग बड़ा प्रेम से गोवर्धन नाथ के लगायल गेलनि। आइ 56 भोग यजमान परिवार के माध्यम से भगवान के लगलनि हँ। और सब गोटे ठाढ़ भऽ के आरती के पहले दर्शन कऽ लै छी और एक बाद अच्छा झांकी सेहो छै ने, ए एक बेर ठाढ़ भऽ जाउ, पहले पहले कीर्तन करू, तकर बाद आरती बादे में। आ कनी कनी के पाछू हो, ओना तऽ कहै छै लोक धर्म मार्ग में आगू बढ़ी, लेकिन हमरा सबके पाछू कहै छी भैले खराब नहीं मानबै एकर, एहि दुआरे जगह के व्यवस्था के कारण आ कनी बीच में कनी रास्ता दऽ देबै, कनी कनी के पाछू भऽ जाउ सब सब। राधे राधे जपा करो, प्रेम नाम रस पिया करो। राधे राधे जपा करो, नाम रस पिया करो। राधे राधे जपा करो, नाम रस पिया करो। राधे राधे जपा करो, प्रेम नाम रस पिया करो। राधे राधे जपा करो, नाम रस पिया करो। राधे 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 जपा करो, नाम रस पिया करो। राधे राधे जपा करो, नाम रस पिया करो। राधे शक्ति, मिलेगी तुमको कृष्ण की भक्ति। राधे तुमको तुमको कृष्ण की भक्ति। राधे से राधे से राधे से राधे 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 राधे। राधे राधे रस पिया करो, राधे राधे जपा करो, नाम रस पिया करो। राधे कृपा दृष्टि बरसाया करो, राधे जपा करो। राधे राधे जपा करो, नाम रस पिया करो। ओ राधा रानी है महारानी, महिमा उनकी सब जग जानी। राधा रानी है महारानी, महिमा उनकी सब जग जानी। राधा रानी है महारानी, महिमा उनकी सब जग जानी। राधा रानी है महारानी, महिमा उनकी सब जग जानी। राधे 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 राधे, चरणों में प्रीति किया करो, राधे राधे कृपा करो। चरणों में प्रीति किया करो, मस्ती में राधे राधे जपा करो। कृपा करो, नाम रस पिया करो। राधे राधे जपा करो, नाम रस पिया करो। राधे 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 राधे। ओ भोली भाली सीधी सादी, वो है सबसे प्यारी प्यारी। भोली भाली सीधी सादी, वो है सबसे प्यारी प्यारी। भोली भाली सीधी सादी, वो है सबसे न्यारी न्यारी। भोली भाली सीधी सादी, वो है सबसे प्यारी प्यारी। राधे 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 राधे, चरणों में शीस झुकाया करो, राधे राधे जपा करो। चरणों में शीस झुकाया करो, राधे राधे जपा करो। राधे चरणों में शीस झुकाया करो, राधे राधे जपा करो। राधे राधे जपा करो, नाम रस पिया करो। ओ राधे जी मैं शरण तिहारी, तुम्हारी कृपा से मिले बिहारी। राधे जी मैं शरण तिहारी, तेरी कृपा से मिले बिहारी। तुम्हारी कृपा से मिले बिहारी। तेरी कृपा से मिले बिहारी। राधे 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 राधे, शरण में जाया करो, राधे राधे जपा करो। आया करो, राधे राधे जपा करो। राधे राधे जपा करो, कृष्ण नाम रस पिया करो। राधे राधे जपा करो, कृष्ण नाम रस पिया करो। राधे राधे जपा करो, कृष्ण नाम रस पिया करो। राधे राधे जपा करो, कृष्ण नाम रस पिया करो। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। राधे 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 श्याम राधे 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 गली में राधे राधे गली में राधे राधे। मथुरा जी में, राधे राधे गोवर्धन में, राधे राधे वृंदावन में, राधे राधे बंसीवट में, राधे राधे यमुना तट पे, राधे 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 कृपा करो कृष्ण नाम रस पिया करो। राधे राधे कृपा करो कृष्ण नाम रस पिया करो। कृष्ण नाम रस पिया करो। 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 जय जय श्री राम। आरती। पापियों को पाप से है तार, भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला है, जग ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला है, ज्योति जगाने वाला है। हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि धाम यही, ये जग मंगल की आरती। पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये सात गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, हर दर्श कराने वाला। ये सात गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, हर दर्श कराने वाला। ये सुख करनी ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरणी, श्री मधुसूदन की आरती। पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल भव पंथ खोल सन्मान दिखाने वाला, जिगरी को बनाने वाला। ये मधुर बोल भव पंथ खोल सन्मान बताने वाला, जिगरी को बनाने वाला। श्री राम यही घनश्याम यही, श्री राम यही घनश्याम यही, श्री राम यही घनश्याम यही, श्री राम यही घनश्याम यही। ये प्रभु महिमा की आरती। पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्याम राधे श्याम राम राम राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्याम राधे श्याम राम राम राधे राधे। हरि बोल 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 हरि सदा वसन्तं हृदयारविन्दे भव भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता तमेव, त्वमेव बन्धु च सखा तमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। गुरुदेव भगवान की जय। हरिः ॐ जगेन जग्यमयजन्तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ सेवन्ति कावकुलचाम्पकपाटलब्जे पुन्ना गजाति करवीररसालपुष्पे विल्वा प्रवाल तुलसी दलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वरि मे प्रसीद। नाना सुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्ता गृहाण परमेश्वर, गृहाण परमेश्वरी। ओम हे मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। ओम श्री शांग सायुध सवाहन सपरिवार भगवते श्री राधा कृष्णाभ्यां नमः। ओम पुराण सम्राट श्रीमद् भागवत महापुराणाय नमः। प्रेम से कहो श्री वृंदावन।